सागर में ताही संगे हम आउ आरती के प्रज्वलित करी, दीप के प्रज्वलित क क आई के आरती प्रारंभ करी और आरती के बाद हम सब भक्त लोगन आई सागर में फेर से डुबकी लगाब चौथा पायदान के लिए। देखैत देखैत आई चौथा दिवस के पुष्प विप्लावित भ रहल अछि हमरा सबके समक्ष और ओहि पुष्प के भी खुशबू आई हम सब लेब ज्ञान रूपी गंगा के माध्यम से। आओ हम सब दीप के प्रज्वलित करी, आरती प्रारंभ करी। चंद्रमा मनसो जात जगजोः सूर्यो अजायत श्रोत्रात् वायुश्च प्राणश्च मुखादग्निरजायत भूर्भुवस्व ज्वालामालिन्यै नमः रत्नैश्वर्यै नमो नमः गन्धाघृतपुष्पैः सम्पूज्य भूर्भुवस्व भागवत नारायणाय नमो नमः व्यासाय नमो नमः शुकाय नमो नमः भागवत नारायणाय नमो नमः। ॐ कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविन्दाय नमो नमः। कृष्णं नारायणं वन्दे कृष्णं वन्दे व्रजप्रियं कृष्णं द्वैपायनं वन्दे कृष्णं वन्दे वृधासुतम्। आओ दीप प्रज्वलित करी, आरती प्रारंभ करी। ज्वालामालिन्यै नमः रत्नेश्वर्यै नमो नमः दीपमालिन्यै नमो नमः। सब भक्त लोग अपन अपन आसन से ठाढ़ भ और आरती के दर्शन करी, आरती के लाभ ली। जय जय श्री राधे। और आरती के लाभ करे कारण जे काल यहाँ के तिलक लगा के आई फेर से कहब जे आई रही के निभाने तो कोनो बात नहीं है, नहीं लजाब। काली निश्चित रूप से तिलक लगा के आब। आई काली कहला से आई 10-20 गोटे लोग तिलक लगा के लेतिया। आई कहे छी त 75% काली और विश्वास से परसू पंडाल में जते त वो सब तिलक लगा के एथिन, अतेक विश्वास है यहाँ सब पर। आओ आरती करी। दीप ज्योति पर ब्रह्मा दीप ज्योति जनार्दन दीपो हरत में पापम दीप ज्योति नमोस्तुते। दीप भगवान की जय। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेन्द्रहारम सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। ये अमर ग्रंथ ये मुक्ति पंथ ये पंचम वेद निराला, नव ज्योत जगाने वाला। ये अमर ग्रंथ ये मुक्ति पंथ ये पंचम वेद निराला, नव ज्योत जगाने वाला। हरि नाम यही हरि धाम यही, हरि नाम यही हरि धाम यही, जग के मंगल की आरती, पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। ये सुख करनी यह दुख हरनी, यह सुख करनी ये दुख हरणी। श्री मधुसूदन की आरती, पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। यह मधुर बोल भव फंद खोल, सन्मार्ग बताने वाला, बिगड़ी को बनाने वाला। ये मधुर बोल जगबंद खोल, सन्मार्ग बताने वाला, बिगड़ी को बनाने वाला। श्री राम यही घनश्याम यही, श्री राम यही घनश्याम यही, प्रभु के महिमा की आरती, पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे। यानि कानि च पापानि जन्मान्तरकृतानि च तानि सर्वाण्यश्यन्तिका। ॐ सर्वदेवताय वन्दनं, मदसुरदीक्षाय वन्दनम्, आत्मा भी परमात्मा गुरोरि वन्दनं, स्वात्मकल्याणार्थे आत्मा अभिबन्धो पाहुरुद विश्वदसवाद संबाहुव्यान्तमति संपदतिर्द्या वा भूमि जनयन् देव एकः। नानासुगन्धि पुष्पाणि यथा कालोद्भवानि च पुष्पाञ्जलिर्मया दत्तं गृहाण परमेश्वर। ॐ भूर्भुवः स्वः भागवत नारायणाय नमो नमः। मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि। आवाहनं न जानामि न जानामि तवार्जनं पूजां देव न जानामि, क्षम्यतां परमेश्वर क्षमा प्रार्थनां याचयामि। आओ सब भक्त लोग अपन अपन स्थान पर बैठ रहो और एक छोट एगो छोट कथा सुनबैत और सीधे कथा में प्रवेश करो। एकटा चार गो बेंग रहथिन, बेंग, और ओ चारो बेंग मीटिंग केलखिन जे हमरा पशुपतिनाथ जाके पहाड़ पर चढ़ैत। जब तैयार भेलखिन तो हुनकर जे दोस्त महिम सब रहथिन ने से रोकलखिन, नहीं जाओ नहीं जाओ नहीं जाओ। ओहिमे एकटा बेंग मानि गेलखिन, तीन गो नहीं मनलखिन। तीनों गेलखिन। जब बहुत ऊपर गेलखिन तो हुनकर जे बेंग के कन्या रहे, बच्चा रहे, कहलखिन स्वामी अहाँ चलि जायब, किछु भऽ जायत ओते ऊँच पर गिर जायब खाई में तऽ के बचात, हमर सबके की हाथ। दोसर बेंग कहलखिन हमर कन्या ठीक कहै छथि। दोसर बेंग उतर के चलि गेलखिन, बचलखिन दूटा बेंग। जब बहुत ऊपर चलि गेलखिन, नहीं मनलखिन, तऽ गाँव वाला सब आबि गेलखिन, कहलखिन अरे बेंग महाराज, बेंग महाराज, अहाँ जा रहल छी, धिया पुता के देखत, उम्र भऽ गेलै, बूढ़ भऽ गेल छी, पैर हाथ टूटि जायत, के बचात अहाँके। तेसरो बेंग विचार केलखिन जे बात सही कहि रहल छथिन, हमरा चलि आबऽ चाही। तेसरो बेंग नीचा उतर के चलि गेलै। चौथा बेंग के पूरा गांव वाला, हुनकर रिश्तेदार, हुनकर ससुर, हुनकर जमाय, हुनकर बेटा बेटी बहुत कहलखिन नहीं जाओ नहीं जाओ नहीं जाओ। ओ चलि गेलखिन, चलि गेलखिन और महीनों बाद घूमि कऽ एलखिन। घूमि कऽ जब एलखिन तऽ सब हुनका मान सम्मान केलखिन, सब आदर केलखिन। आ अहाँ पशुपतिनाथ के दर्शन कऽ के एलहुँ हेँ? तऽ हाँ। तऽ सब गोटा बजा कऽ कहलखिन जे की बात, ई तीन गो बेंग तऽ वापस चलेलखिन, ई अहाँ केला नहि एलहुँ? तऽ जवाब नहि देलखिन। तऽ हुनकर जे कनिया छै से पाछा से कहै छथिन, ई दुनू कान से बहिर छथिन, हिनका सुनाई नहि दै छै। बुझा गेल? नहि बुझाल? संसारक बात से, संसारक बात के जहां सुनबै ने तब भगवान तक नहीं पहुंच पाब। शिकायत करे, क्यों अहाँ के पक्षपात करे, विरोधी बने, एहि सब पर ध्यान नहीं देवे के और ओहि विरोधी के, ओहि पक्षपाती के हमेशा मान सम्मान देवे के और संग ही बेंग जका बहिर होवे के। यदि भगवान के चाहे छी हम भगवान के बन जाई, भगवान के दर्शन करी, वृंदावन जाई, काशी जाई, मथुरा जाई, हरिद्वार जाई, बद्रीनाथ जाई, केदारनाथ जाई, तो जखने यात्रा करब त गांव वाला सब रोकत, अहाँ के रिश्तेदार रोकत। बहिर बन जाब, भगवान के पाबि जाब, दुनिया वाला के सुनब, संसार में फंस जाब। आउ एही छोट के बात के लैत हम देवी साक्ष राजा हरिश्चंद्र के कथा अछि, आदि आदि जे कथा अछि, हमरा सब होत लोकनि के अहाँ अपन मुखार विद से एहि सागर रूपी ज्ञान गंगा में हमरा सबके डुबकी लगवाओ और हमर सबके जीवन के धन्य करू। आओ एक बार जयकारा करी और देवी जी से आग्रह करी। भागवत भगवान की जय। राधे रानी सरकार की जय। राधे राधे। हम छोट छोट बौआ से आग्रह करब कि अहाँ सब पीछा बैसू, आगा बैसै छी तऽ चंचलता अपन देखबै छियै, नहि तऽ एकाग्र भऽ कऽ बैस जाउ। ॐ स्वस्ति श्री सरस्वत्यै नमः। ॐ स्वस्ति श्री गुरुचरण कमलेभ्यो नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय। सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकाले सुसर्वदा। नमस्ते शारदे देवी सरस्वती मति प्रदे वशत्वं मम जिह्वाग्रहे सर्वविद्या प्रदा भव। कृष्णं नारायणं वन्दे, कृष्णं वन्दे व्रजप्रियं, कृष्णं द्वैपायनं वन्दे, कृष्णं वन्दे पृथा सुतं। सच्चिदानन्द रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्री कृष्ण मातु है श्याम, इन दोनों के चरणों में मेरा कोटि कोटि प्रणाम। राधे मेरी स्वामिनी, मैं राधे जू की दास, जन्म जन्म मोहे राखियो। मेरे प्यारे मोहना, मोह मन गयो समाय, तेरा मुख देखे लेत सदा सुधी दीन की, सहज दया के धाम, जनन जनक इस जीव के प्रभु श्री सीताराम। रामचंद्र भगवान की जय, सुखदेव जी महाराज की जय, भक्त और भगवान की जय, जय जय। बहुत खास तिथि अछि भगवान के प्राकट्य दिवस उत्सव तऽ काल्हि मनेबन दिवस छन और आई भागवत के अनुसार भी भगवान के चौथा दिन हम सब प्राकट्य उत्सव मनबै छी। और ओनाहु पूरा साल में जे कृष्ण जन्माष्टमी आबै छै ओ आइए के तिथि छै, तो एक साथ दू दू गो पावन अवसर बहुत कम मिलै छै। और आउ हमरा साथे अपन मन वाणी के पवित्र करवा के लेल संकीर्तन करै छी। तै के बाद राधा रानी की जय, महारानी की जय, राधा रानी की जय, महारानी की जय, महारानी की जय, राधा रानी की जय, महारानी की जय, की जय जय जय। बोलो बरसाने वाले की जय जय जय, बोलो बरसाने वाली की जय जय जय, बोलो बरसाने वाले की जय जय जय, विश्वभानु दुलारी की जय जय जय, विश्वभानु दुलारी की जय जय जय, राधा रानी की जय, महारानी की जय। राधा रानी की जय, माँ की जय, महारानी की जय, राधा रानी की जय, महारानी की जय, बोलो बरसाने सभी लोग वाली गाइए। की जय जय जय, बोलो बरसाने वाले की जय जय जय, बोलो बरसाने वाली की जय जय जय, बोलो बरसाने वाले की जय जय जय, विश्वभानु दुलारी की जय जय जय, विश्वभानु दुलारी की जय जय जय, मेरी महारानी की जय जय जय, मेरे महारानी की जय जय जय। रानी की जय, राधा रानी की जय, महारानी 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 की जय, बोलो बरसाने वाली की जय जय जय, बोलो बरसाने वाले की जय जय जय, बोलो बरसाने वाली की जय जय जय, बोलो बरसाने वाले की जय जय जय। प्रेम से बोलिए राधा रानी सरकार की जय, शिवा के बिहारी लाल की जय जय श्री राधे श्याम। कालू जे कथा छल से सबके याद अछि ने? कैला कि काल्हि जे भी कथा भेलै ओ भगवान और भक्त के भेलै। केहनो पापी भक्त होय अगर अंतो समय में भगवान के नाम उच्चारतै तो भगवान ओकर बेड़ा पार लगा देतै। एही रूप से समझियो कि खून नहीं केने तो लाख पापी रहब, लेकिन अंतो में अगर भगवान के शरण अपना लेब तब बेड़ा पार लग जाए। ई भव सागर से बेड़ा पार लग जाए। आब आगू जे कथा अछि वएह दीति मैया जे कश्यप मुनि जे से बहुत हठ केने रहथिन। स्त्री जे हठ करै छथिन तऽ कनिक तक नीक लागै छै, लेकिन जखन एक्स्ट्रा करऽ लगै छथिन तऽ खुद अपने में फंसि जाइ छथिन। हठ ओतऽ करू जतऽ अपनो भला हुए और जखने दू चारि गो दोस्त मिलै छै। ई सब तऽ जनसंख्या एतऽ कम छै कियाकि ज्यादा ई सब दोस्त मिलल आ ताहिके बाद कहलनि हमरा हार मिलल है, हमरा ई मिलल है, आ तब घरमे महासंग्राम भेल जे हमर दोस्त के तऽ ई देलखिन, हमर सहेली के ई देलखिन, अहाँ हमरा किछु नहि देलहुँ। एहि सब लऽ कऽ विवाद भेल। लेकिन हमरा ओतेक दिन नहि रहलहुँ हेँ गाममे आ घरमे एहि सबके लड़ाइ नहि देखलियै, तऽ शायद कहीं गाँवमे कम होइत होइ। लेकिन हठ तऽ करै छथिन, जे मोन हेतै सएह करथिन। अगर मोन भऽ जाय एखन जे हमरा नैहर जाके तऽ कोनो देवता नहि रोकि सकैए। बेग बनथिन आ तुरंत चलि जेथिन, आ रोकऽ वाला के तऽ जय जय श्री राधा, केओ नहि बचा सकैए। तखन तऽ माता दीदी बहुत जिद केलखिन कि नहि हमरा जे करऽ के से कर। लेकिन जब श्राप मिललन हुनका तब कानऽ लगलखिन। आ हुनकर बहिन रहन अदिति, अदिति के देवता छथिन वएह सूर्य भगवान, माता अदिति के पुत्र छथिन। अदिति के जते भेलै से सब राक्षस। आब कश्यप मुनि जी से कहै छथिन कि जे ई हमरा साथ अहाँ बहुत भेदभाव केलहुँ। कहै छथिन केना? तऽ दीदी के अदिति के सब भगवान और हमरा सब राक्षस, एहि किछु तऽ करू। तखन भगवान कश्यप मुनि जी कहै छथिन कि सुनू एकटा उपाय बतबै छी से करू। तऽ कोन उपाय? कहै छथिन कि पयोव्रत करू। पयोव्रत मतलब सिर्फ दूध जूस पानि जे पीथिन से पीबिए के खाना नहीं खाए के छै। अहाँ सभक भाषा में हमर भाषा में भोजन नहीं करऽ के छै। जे जल ग्रहण करबै जूस वगैरह मिलैत हेतै तऽ ओ सब अखन मॉल खुलि गेल छै तऽ बहुत किछु भेटै छै, तऽ सब पर्याप्त छै। तऽ कहलखिन प्रीति मैया सँ कश्यप मुनि जी कि सुनू पुत्र भगवान तो हेता, लेकिन ओहिके लेल अहाँके पयोव्रत करऽ पड़त। और हम अपन कार्यकर्ता से आग्रह करबन कि जे झांकी तैयार भऽ गेल हेतै अखुनका से कनि लेने एथिन, कैला कि समय से भऽ जेतै। राधे राधे। कनिक कार्यकर्ता सब इम्हरो ध्यान दियौ। बात ई छै कि बावन भगवान तैयार भऽ गेल हथिन तऽ कनि लेने अबियौ जल्दी से। तखन भाद्रपद में पयोव्रत शुरुआत केलखिन के माता दीदी। और जब पयोव्रत स्टार्ट केलखिन तऽ ई नहि जे पानि पी रहल छी जल पी रहल छी तऽ कनिक मोन पितायल खौंझायल झगड़ा जेना से सब नहि करथिन। भगवान के बाल रूप के ध्यान करथिन, पूजा करथिन, जप करथिन। अहिना कऽ कऽ फाल्गुन मास के शुक्ल पक्ष के द्वादशी तिथि दिन भगवान बावन भगवान के अवतरण होइ छनि। प्रेम से कहू बावन भगवान की जय। अबिते हेथिन ओहो। एहि लऽ कऽ जिनका सबके इच्छा हेतन कि हम भगवान के समान पुत्र उत्पन्न करी, तो ओहि के लेल पयोव्रत करऽ पड़तन। बकरी जेना मुंह चलेथिन तो कोनो भगवान के अंश नहीं, भगवान के भक्तो नहीं हेथिन। आ डॉक्टर के काम छै कहनाइ, अपन काम छै करनाइ। जखने बालक जन्म लै छथिन, हुनकर नामा संस्कार होइ छनि, तऽ बामन भगवान के नामसँ हुनका उच्चारण कयल जाइ छनि। ताहिके बाद जते देवतागण ऋषिगण सब अबै छथिन, सब किछु ने किछु दै छथिन। केओ कमंडल दै छनि, केओ छत्ता छत्ता दै छनि, जनउ, एना कऽ कऽ जिनका माता सरस्वती सेहो किछु दै छथिन। जतेक देवता ऋषि सब छथिन, जब मिलल आबै छथिन तऽ किछु ने किछु प्रदान करै छथिन। किनका? बामन भगवान के। एहिके लेल आउ, बावन भगवान के एक छोट छिन भजन करै छी। तब तक हुनकर स्वरूपो आबि जेथिन, हुनकर दर्शन करब, फेर आगू के कथा में चलब। प्रेम से बोले बावन भगवान की जय। और एहि मन से हमसब वृंदावन धाम के यात्रा करैत किछु क्षण में सेहो आब बामन भगवान सेहो आबि जेता, तऽ सुंदर सन प्रसंग सब हुनका माध्यम से हमसब श्रवण करी। आओ सुंदर सन बावन धाम जपेंगे, राधे राधे नाम, मिलेंगे बाके बिहारी, ओढ़ कर कांवर कारी, मिलेंगे बाके बिहारी, ओढ़ के कांवर कारी। अरे मन चल वृंदावन धाम, जपेंगे राधे राधे नाम, मिलेंगे बाके बिहारी, ओढ़ के कांवर कारी, मिलेंगे बाके बिहारी, ओढ़ के कांवर कारी। तू विषयों में क्यों डोले, क्यों पाप पुण्य को तोले? तू विषयों में क्यों डोले, क्यों पाप पुण्य को तोले? तू विषयों में क्यों डोले, क्यों पाप पुण्य को तोले? क्यों पाप पुण्य को तोले? सबसे पावन राधा नाम, सबसे पावन राधा नाम, जपेंगे राधे राधे नाम, मिलेंगे बाके बिहारी, ओढ़ कर कांवर कारी, मिलेंगे बाके बिहारी, ओढ़ कर कांवर कारी। अरे मन चल वृंदावन धाम, जपेंगे राधे राधे नाम, मिलेंगे कुंज बिहारी, ओढ़ कर कांवर कारी, मिलेंगे बाके बिहारी, ओढ़ कर कांवर कारी। कुंज बिहारी, ओढ़ के कावर कारी। अरे मन चल वृंदावन धाम, जपेंगे राधे राधे नाम, मिलेंगे कुंज बिहारी, ओढ़ के कावर कारी। मिलेंगे कुंज बिहारी, ओढ़ के कावर कारी। मिलेंगे कुंज बिहारी, ओढ़ के कावर कारी। प्रेम से बोले बाबा भगवान की। बावन भगवान की जय। कनी बावन भगवान के अवतरण भेलन। एहि के बाद जखना सब किछु ने किछु देलखिन, एहि के बाद पूरा पृथ्वी पर ई विचरण करऽ लगै छथिन, भिक्षा मांगऽ लगै छथिन। आओ भजन सेहो चलैत रहथिन और बावन भगवान अपन भिक्षा के लेल निकलथिन। और सबसँ पहिले जखन परीक्षित छथिन उनके से पहिल भिक्षा मांगू, ताहिके बाद कतौ जायब। आओ कनी दियो आवाज दियो। आओ मुख्य यजमान के भूमिका निभावैत समस्त गाम के प्रतिनिधित्व करऽ वाला श्रीमान गोविंद जी पंडित जी बावन भगवान के पूजन कर रहल छथि। एक बार जयकारा करू, बावन भगवान की जय। जय हो। आओ ओम इदं विष्णुर्विचक्रमे त्रिधारि दधे पदं वा समूढमस्य वाग्गुसुरे भूर्भुवः स्वः वामनाय नमो नमः भूर्भुवः स्वः। अब एहिठाम सँ वामन भगवान अपने सबके समक्ष जा रहल छथिन। हिनका से आशीर्वाद ले पूजा ले करब अथवा एक ठाम बैस रहू, जे अनुकूल हाथ कमिटी के आयोजक सब जे छथिन कार्यकर्ता सब जेना अनुकूल बने सबके पास जाकर अथवा एक जगह बैसा कर जे अनुकूल हो अपने हिसाब से देख लेब। संग ही भगदड़ नहीं मचे और एक दूसरे के ऊपर गिरी नहीं, यही चीज के ध्यान रखब। आओ भजन के माध्यम से बाबा भगवान के प्रणाम करी और हरि बोल। आगे के कथा में प्रवेश करी। हरि बोल, हरि बोल, हरि बोल। बावन भगवान के कनी रास्ता दऽ हरि देबै। बोल, हरि बोल। प्रेम से बोले वामन भगवान की। और समस्त भक्त लोगन मीठ मीठ ताली के संग वामन भगवान ओना एक ग्राम के छथि, लेकिन अपना हृदय में ओहि स्वरूप के धारण करी जे वामन भगवान एहने रहल हेथिन। तैं एहि स्वरूप के भगवान बुझि कऽ सब गोटा वामन भगवान के सुंदर सन दृश्य के दर्शन करी। तेरे द्वार खड़ा भगवान भगत भर दे रे झोली, तेरे द्वार खड़ा भगवान भगत भर दे रे झोली, तेरा होगा बड़ा एहसान कि जुग जुग तेरी रहेगी शान, भगत भर दे रे झोली, तेरा होगा बड़ा एहसान कि युग युग तेरी रहेगी शान, भगत भर दे रे झोली, तेरे द्वार खड़ा भगवान भगत भर दे रे झोली, तेरे द्वार खड़ा भगवान भगत भर दे रे झोली। डोल उठी है सारी धरती देख ले, डोला गगन है सारा, डोल उठी है सारी धरती देख ले, डोला गगन है सारा, भीख मांगने आया तेरे दर, जगत का पालन हारा रे, जगत का पालन हारा, मैं आज तेरा मेहमान, तू कर ले मुझसे तेरा होगा बड़ा एहसान कि जुग जुग तेरी रहेगी शान, भगत भर दे रे झोली। तेरे द्वार खड़ा भगवान, भगत भर दे रे झोली। आज लुटा दे रे सर्वस्व अपना, मान ले कहना मेरा। आज लुटा दे रे सर्वस्व अपना, मान ले कहना मेरा। मिट जाएगा पल में तेरा जन्म जन्म का फेरा रे, जन्म जन्म का फेरा। तू छोड़ सकल अभिमान, अमर कर ले रे तू अपना दान, भगत भर दे रे झोली। तेरे द्वार खड़ा भगवान, भगत भर दे रे झोली। तेरा होगा बड़ा एहसान कि युग युग तेरी रहेगी शान, भगत भर दे रे झोली। तेरे द्वार खड़ा भगवान, भगत भर दे रे झोली। तेरे द्वार खड़ा भगवान, भगत भर दे रे झोली। भगत भर दे रे झोली, भगत भर दे रे झोली। प्रेम से बोले बामन भगवान की जय। बावन भगवान के रूप धरि और हुनका तो पताए छलै जे कनि मनि इम्हर मांगऽ के अइ और सीधा महादानी बलि के पास जाके अछि। शोर नहीं मचाओ। और ई जे छथिन हमर नारायण रूप बाली भगवान, बामन भगवान, ततेक अहाँ सब हल्ला केलिए जे हमरो ध्यान से उतरि गेल। तऽ कनिक शांति बना के रखियौ। सब ओतऽ जेथिन खाली भाव बनेने रहू कि भगवान हमरो लग एथिन। एना शोर मचेबै तऽ भगवान कहथिन भऽ गेलै, हम जाइ छी, हमरा नहि चाही दान तान। जय कहू राधे राधे। राधे राधे। तऽ कनि मनि इम्हर जे जेना मंगलनि सीधा पहुँचलनि ओतऽ। पहुँचलनि जखने कैला कि बलि जे रहथिन, बलि ओ बहुत बड़का यज्ञ के आयोजन करऽ वाला रहथिन। ओहिमे घोषणा केने रहथिन कि जे जे किछु मंगतै से देबै। और हुनकर गुरु रहथिन शुक्राचार्य जी। ओना तऽ दैत्य के गुरु शुक्राचार्य जी छथिन और जे बलि छलखिन ओ दैत्य छलखिन, लेकिन दैत्य से कनि अलग। ओहि के बाद ओ की केलखिन, जखन ओतऽ गेलखिन तऽ छोट भगवान गोल मोल देख कऽ आश्चर्यचकित के शुक्राचार्य जी जे कनि अलगे ब्राह्मण छथिन। ताहिके बाद कहलखिन कि जे बलि जे मांगू, की मांगै छी? जे मांगब, सोना चांदी हीरा मोती धन दौलत जे मांगब सब देब। बामन भगवान कहै छथिन कि हमरा किछु नहि चाही, 3 पग भूमि भूमि दऽ दिअ। कहलखिन 3 पग भूमि की करबै लऽ कऽ? आब कहथिन की करबै, घर बनेबै आर की करबै? तीने पग दिअ तऽ 3 पगसँ की हैत अहाँके? कहलखिन हम एते छोट छी तऽ छोटकी टाके कुटिया बनायब रह, अहाँ टेंशन नहि लिअ। तऽ नहि नहि, 3 पग भूमि कैला एना उएह मंगबे करै छी तऽ कनि बढ़िआँसँ मांगू। कहलखिन नहि, हम अतबे मांगब। ओ कहथिन कि मांगू, ई कहथिन नहीं मांगब, ओ कहथिन मांगू, ई कहथिन नहीं मांगब। अब शुक्राचार्य जी देखथिन, कहथिन ई ब्राह्मण महासंतोषी केना भऽ गेलखिन? कैला ब्राह्मण में एगो कमी छै, जते देबै ओते कमे लागै छै हुनका, जे किछु आर भेट जैता। कहै छथिन कि किछु तऽ बुझा रहल है जे दालि में काला छै, अते परम संतोषी ब्राह्मण कहाँ से एलखिन? बेचारा आँखि मुनलनि तऽ देखलनि ई छोटका ब्राह्मण बड़ा खतरनाक, देखऽ में छोट है लेकिन ई स्वयं छलिया नारायण है। कहै छथिन देखू ओरिया कऽ रहब कान में, किनका? राजा बलि के, कि बच कऽ रह, ई बड़ी खतरनाक और ई खुद छलिया है। कहलखिन जँ हमरा द्वार पर ओहे एलै ने तऽ हम हुनका जे मंगथिन से देबै। तैयो जोर बरजोर कऽ रहल छथिन। आब शुक्राचार्य जी रोकि रहल छनि हुनका कि रुकि जाउ कनि, एना नहि करू नहि तऽ उलझि जायब। कहलखिन देखू हम अहाँके बात नहि मानब गुरुजी। कहलखिन अहाँ 3 पग भूमि मांगै छियै, ठीक छै देबै। ताहिके बाद ई कहै छथिन कि जे संकल्प लिअ। कहलखिन की अहाँ ब्राह्मण देवता 3 पग भूमि ला संकल्प कैला लज्जित कऽ रहल छी? नाक कान कटि जायत एहि अथीमे। कनि बेसी मांगितहुँ तऽ संकल्पो लीतहुँ, आ अतबी मांगि रहल छी आ ओहोमे संकल्प करवा रहल छी। सब हंसत जे महादानी बलि के ओतऽ 3 पग के लेल सेहो बलि संकल्प लेने रहे, छोड़ू ने अहिना लऽ लिअ। कहलखिन नहीं नहीं। आ इम्हर शुक्राचार्य जी समझा रहल छथिन कि देखू बचि जाओ। कहलखिन देखू गुरुजी बात रह दियौ, आ दान में अथी ब्राह्मण देवता के और हमरा बीच अहाँ नहीं आओ, छोड़ दिअ अखन बात। अंजलि में जल लेबऽ लगलखिन शुक्राचार्य जी, तेहने रहथिन, कमंडल के भूर में घुसि गेलखिन। कहलखिन एना नहीं, ने पानि निकलतै ने संकल्प लेतै ने दान हेतै। जखने घुसलखिन पानि नहीं निकललन जल ओहिमे से। कहै छथिन कि देखू ने ब्राह्मण देवता जले नहीं निकल रहल छै। कहलकै एना नहीं निकलत, लाउ, लागैया कि किछो छेद में अटकि गेलैया। ओ की केलखिन, एगो कुश के डंटी उठा कऽ जखने ओहि छिद्र में डाललखिन कि एगो गेलन ओहि में से निकलला। कहलन कि एकरा दुनू के बीच में एगो गवा देनो, अब ओतऽ से निकलना ही जरूर है, नहीं तो दुनू चलि जायत। जखने एगो गेलनि चिचियाइत निकललनि, कहलनि बलि अखनो समझ जो ई छलिया बड खतरनाक छौ, कतौ के नहीं रहबै। कहलकै नहीं नहीं आइ नहीं सुनब हम, आइ तऽ हम संकल्प लेने छी दान तऽ देबे करब। जखने संकल्प लेलखिन आ 3 पग के दान के वचन देलखिन कि तखने विकराल रूप धारण कऽ कऽ आकाश में ठेक गेलखिन। देख कऽ आश्चर्यचकित बलि जे ई कतऽसँ भऽ गेलखिन। तैयो मनमे हुनका खुशिये रहल। कहलखिन कि मापू, तऽ कहलखिन मापू। तखन स्वर्ग के देवता के रहथिन बलि रहथिन, तही के लेल एते रास रचायल गेलै जे एना नहि हरायब तऽ छलसँ मांगि लेबै, लए ब्राह्मण सबसँ कनि बचि कऽ रहब, सीधा नहि देबै तऽ घुमि कऽ एथिन। आ नारायणो ओहिना अबै छथिन घुमि फिर कऽ। एक पग में पूरा पृथ्वी आ दोसर पग में पूरा स्वर्ग। अब तेसर पग कतऽ? कहलखिन कि राजा बलि कतऽ धरू पग, दुइये पग भेल एखन। कहलखिन आब तऽ किछु नहीं है हमरा पास, ई जे मस्तक छै इहो ब्रह्मांड छै। अपना आप के समर्पित कऽ देलखिन। तखने भगवान असली रूप में आयल, कहलखिन तोरा सन के महादानी क्यों ने छल आ ने क्यों हैत, और मांग तू की मांगै छै? तखन कहै छथिन कि हम तऽ जायब पताल लोक के राजा बनैला, तऽ अहाँ की करू जे हमर द्वारपाल बनि कऽ रहू। कहलखिन तथास्तु, बहुत खुश केला तू। जखने तथास्तु केलखिन, हरिशयन एकादशी सँ ब्रह्मा विष्णु महेश तीनू 4-4 महीना द्वारपाल रहै छथिन। किनकर? राजा बलि के। 3 महीना विष्णु जी, 3 महीना ब्रह्मा जी और 3 महीना महेश शिव जी, 3 3 4 4 महीना रहलनि, 12 महीना पूरा। ओही में हरिशयन एकादशी जे होइया ओ चलि जाइ छथिन कतऽ? राजा बलि के पास। आ देवोत्थान एकादशी जे होइया तखन छुट्टी मिलै छनि ओतऽसँ, तखन बैंड बाजा पो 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 बाजऽ लागल, बियाह दान सब शुरू। आ जखने ओ द्वारपाल बनऽ जाइ छथिन तऽ सब बंद। तऽ एहिके बाद एहिमे पता नहि चलै छनि माता लक्ष्मी के कि नारायण कतऽ छनि। जब पता चलै छथिन तऽ सबसँ पहिल राखी राजा बलि के बान्है छथिन माता लक्ष्मी, तहिएसँ रक्षाबंधन बनायल जाइए। और तखन अपन कहै छथिन मांगू, की मांगै छी माता लक्ष्मी के? तऽ कहै छथिन हमर स्वामी के कनि छोड़ि दियौ, हुनका बिना हम नहि रहि सकै छी। माता लक्ष्मी छथिन ने, बावन भगवान के लागै छनि बढ़िया दान पुण्य भेटलनि। आब हिनका दबियन बहुत भऽ गेलनि हिनका। एहिके बाद बावन भगवान स्वर्ग के छोड़ेलनि। स्वर्ग के छोड़ेला के बाद अपन अपन स्थान पर आगू के कथा अछि। मत्स्य अवतार, भगवान माछ के रूप में अवतार लै छथिन, ओहो कैला लै छथिन से तो एक दिन कथा में संक्षेप में बतेने रही। जे एगो राजा रहथिन, वो राजा गेलखिन नदी में स्नान करऽ लए, अंजलि में जल लऽ कऽ सूर्य के दैत रहथिन। ओहि अंजलि में एगो छोट छिन माछ एलै। की केलखिन राजा, ओ माछ के जखने जल में देबऽ लागै छथिन तऽ जल में देबऽ लागै छथिन, तखन कहै छथिन कि हे हमरा बचाउ, हमरा रक्षा करू, एतऽ जे रहब तऽ बड़की बड़की जे माछ सब छै से हमरा खा जेथिन, एहि लए हमरा कतहु आओर व्यवस्था करू। राजा हुनका अपना घर लेलनि, राति भरि कमंडल में रखलनि। तब भोरे उठलनि तऽ देखलनि कमंडल से बड़का छथिन। ताहिके बाद फेर दोसर पात्र में धेलनि तऽ ओहिसँ नमहर छथिन। अहिना करैत करैत बाद में एगो तालाब के निर्माण करै छथिन, हुनका ओहि तालाब में राखै छनि। ओकरा ओ जे राजा रहथिन हुनका गुमान रहन कि हमरा सन के क्यों एहन क्यों नहीं है जिनका हम अपन घर में अपन महल में स्थान नहीं दऽ सकै छी। बाद में क्षमा मंगलनि जे अहाँ मामूली नहीं छी, अहाँ के छी से बताउ। तखन आधा शरीर माछ के और आधा शरीर अपन देलखिन, एना कऽ दर्शन देलखिन और ओही रूप में एगो राक्षस के सेहो उद्धार करै छथिन। ताहिके बाद आउ एकटा भजन में भगवान के रूप के वर्णन करै छी कि कखन कोन समय भगवान अपन रूप धारण करै छथिन और अपना भक्त के बचबऽ लए आबै छथिन। खाली मन में ई भरोसा और विश्वास रहतै। आग्रह करबनि हम अपन भाईजी सँ कि कनि एगो मैथिली में कऽ देथिन तऽ कनि नीक लागतै। कहै छथिन अखन हिंदी में कऽ दै छी, बाद में मैथिली में कऽ देब। तऽ की कहै छियै, हिंदीए में होबऽ दियै तऽ कऽ दियौ हिंदीए में। प्रेम से बोले वृंदावन बिहारी लाल की। अब सौंप दिया इस जीवन का सब भार तुम्हारे हाथों में, अब सौंप दिया इस जीवन का सब भार तुम्हारे हाथों में है, जीत तुम्हारे हाथों में है, जीत तुम्हारे हाथों में और हार तुम्हारे हाथों में, अब सौंप दिया इस जीवन का सब भार तुम्हारे हाथों में। एक यही, मेरा निश्चय बस एक यही, एक बार तुम्हें पा जाऊं मैं, एक बार तुम्हें पा जाऊं मैं, अर्पण कर दूं इस जीवन का, अर्पण कर दूं इस जीवन का, सब भार तुम्हारे हाथों में अब सौंप दिया इस जीवन का, सब भार तुम्हारे हाथों में। यदि मानव का मुझे जन्म मिले, यदि मानव का मुझे जन्म मिले, तेरे चरणों का मैं पुजारी बनूं, तेरे चरणों का मैं पुजारी बनूं, मेरे गुण दोष समर्पित हो, मेरे गुण दोष समर्पित हो, भगवान तुम्हारे हाथों में अब सौंप दिया इस जीवन का, सब भार तुम्हारे हाथों में। मुझ में तुझ में बस भेद यही, मुझ में तुझ में बस भेद यही, मुझ में तुझ में बस भेद यही, मैं नर हूँ तुम नारायण हो, मैं नर हूँ तुम नारायण हो, मैं हूँ संसार के हाथों में, मैं हूँ संसार के हाथों में, संसार तुम्हारे हाथों में, मैं हूँ संसार के हाथों में, संसार तुम्हारे हाथों में अब सौंप दिया इस जीवन का, सब भार तुम्हारे हाथों में, सब भार तुम्हारे हाथों में, सब भार तुम्हारे हाथों में। प्रेम से बोले वृंदावन बिहारी लाल की। तो केशव अपना आपके भगवान के हाथ में सौंप देने छियै, बस कनिके आदमी, अरे बाप रे, सब गोटे हाथ खड़ा करू। आ मजाक रूपी नहीं, भगवान रात में एता तब बुझबै जे झूठ किया बजली ओतऽ जाकऽ। आ जे नहीं केने छी से आबो समर्पण कऽ दियौन हुनका आप, कैला कि और बात तऽ बाद में पता चलै छै, लेकिन जे आरती छियै से तेरा तुझको अर्पण, ई जे शरीर छै, ई जे संपत्ति छै, ई जे जे किछु छै से हुनकर छै और हुनका पर अर्पण कऽ दियौ। आ जाहि दिन समर्पण भाव भऽ जायत ताहि दिन भगवान अपने आप आबि जेथिन। राजा शर्याति के पुत्री रहथिन सुकन्या। सुकन्या के मतलब सुंदर कन्या, और सिर्फ सुंदर नहीं, व्यवहारो बहुत सुंदर। एहि लऽ कऽ आइ 4 दिन से समझा रहल छी, आइ चौथा दिन अछि कि नाम के असर पड़ै छै, सोचि समझि कऽ नाम देबै, नहीं तऽ आब अंग्रेजी में बहुत नाम पड़लैया, से सब देबै तऽ की कहू, आगू बुझिते छी। एहि लऽ कऽ सोचि समझि कऽ अपन बच्चा सभक नाम देबै। तऽ राजा शर्याति के पुत्री के रहथिन सुकन्या। सुकन्या के अंदर चंचलता बहुत ज्यादा रहन, जेना आजू के बच्चा में रहै छै। कतौ गेलनि, ओ चीज छूलनि, ओ चीज छूलनि, जेहो नहि छुअ के सेहो छूलनि। भगवान के एक तरह से मजाक रूप से लेलनि। जहाँ फोटो मना तहाँ 10टा फोटो लेलनि, तऽ कखनो बेतरीका फंसि जाय और निकलनाइ बहुत मुश्किल भऽ जाय। एहि लऽ कऽ अगर कोनो गुरुजी के आश्रम में जाय, मंदिर में जाय, तऽ स्थिरता लाबी, स्थिर से देखिए। से नहीं, आजुक बात कहै छी जे जे केओ कनिको ज्ञान दिया या फिर भगवान के आसन होय या गुरु के आसन होय, कखनो प्रयत्न करू कि हुनका से नीचा बैसी और नीचा बैस के ज्ञान लिए। नहीं तो आब की करे जाय छियै, गुरुजी के माथा पर नहीं बैसै छियै, बाकी सब किछु करै छियै। तऽ एहि लऽ कऽ जँ हुनकासँ नीचा बैसबै तऽ किछु सीखऽके मिलत। देबऽके लेल एना करऽ पड़ै छै। आब एनामे अहाँ सामने रहबै तऽ केना देथिन? एना देथिन कि एना देथिन? एना आशीर्वाद दै छै, एना तऽ नहि दै छै, तऽ अहाँ सब ऊपरे आबि जाइ छी। तऽ एहि सब बातके कनि ध्यान रखबै जे कखनो गुरुसँ, भगवानसँ नीचा रहक चाही। ऊपर बैस कऽ जे कहब चाहबै जे हमरा सब किछु मिलत, ओ नहि मिलत। और दोसर गप जे कहीं जाय तऽ चंचलता मनमे नहि राखी। उएह कथा आगू अछि। एक दिन राजा शर्याति अपन पुत्री के लऽ कऽ वन में गेलखिन। आ वन में गेलखिन तऽ आश्रम रहे किनकर? महर्षि चैवन के। ओ ध्यान पूर्वक बैसल रहथिन आ जेना नहि दीवार उठि जाइए या फिर देवाल सबमे माटि के केना दुन भऽ जाइ छै, हमरा नहि नाम पता अछि, तऽ देखबै जे माटि पक्का के घर में माटि ऊपर चढ़ि गेल देवाल में, चुट्टी लऽ कऽ जाइत होइ, चाहे कोनो कीड़ा लऽ कऽ चलि जाइत होइ। दीपक महाराज जी दीपक कहि रहल छथिन, वएह जे किछु होय तेहन लागल। अतेक दिन से तपस्या करैत रहथिन जे पूरा माटि से पूरा देह झपा गेल रहनि आ कनि कनि आँखि देखाइत रहनि, बस ओहिमे जोत। आ हुनकर पिताजी भ्रमण करऽ लगलखिन। अब सुकन्या देखलखिन जे पूरा माटि छै तऽ ई दूगो जूत कैला देखाइ छै। एगो करची तोड़लखिन, करची कहियो कुश तोड़ि कहियो, ओहि जोत जे निकलैत रहै तहाँ घोंपि देलखिन। जखने घोपलखिन तऽ खून के धार बहऽ लगलै। ओ किछु कहबो नहि केलखिन, ओतऽसँ अपन राजमहल लौटेलखिन। कनी देर के बाद पता चललै जे राजा सबके स्थिति बड्ड खराब छै, बहुत तबियत खराब, मतलब बाथरूम सब बंद, एकदम स्थिति गड़बड़। तखन राजा शर्याति सोचै छथिन कि ओहिना तऽ नहि भऽ सकै छै, जैं किछु अपराध भेलैए राजा सबसँ, तैं कोनो एहन कारण भेलैए जाहिके वजहसँ ई हालत छै। सबसँ पूछै छथिन जे किछु अपराध करै गेली हन? कियो जवाब नहि दै छै, केनहे नहि रहै छै। आ इम्हर सुकन्या जे छथिन सेहो अपन मुँह छुपा कऽ बैसल। गलती भऽ जाइ छै, लेकिन जँ समयसँ बता देबै तऽ ओ गलती सुधारल जा सकै छै। लेकिन ओ की करै छथिन सब, पहिले तऽ गलती केलनि आ गलतीके छुपाबऽके लेल 100टा झूठ बजलनि, आ तैयो ओ झूठ छिपऽवला। सुकन्या झूठ नहि बाजि रहल छथिन, अखन के बात कहलहुँ हँ। बादमे जखन सब कहलखिन नहि हम किछु नहि केलियै तऽ हम किछु नहि केलियै, तखन राजा शर्याति अपन पुत्री से पूछै छथिन कि अहाँसँ किछु अपराध भेलैया? तखन बहुत पूछला के बाद सुकन्या कहै छथिन जे जखन वन में गेल छलहुँ पिताजी तऽ दूगो जोत निकलै छलै, तिनका एहन एहन कऽ देलियै। ई गेलखिन क्षमा मांगऽ लए, ऋषिवर क्षमा कऽ दिअ। कहलखिन क्षमा कऽ दिअ। हटेलखिन माटि सब, हड्डी बचल, मांस गलि गेल आ प्राण कनि कनि। कहलखिन ई वृद्धावस्था में हमर आँखि आन्हर भऽ गेल है, हम केना चलब, केना करब? एके गो उपाय अछि अहाँके पास, तऽ की अहाँके जे बेटी ई काज केलनि ने तिनका से हमर विवाह कऽ दिअ ताकि वो सेवा कऽ सके। लेकिन तखन जे कहलखिन सुकन्या से सुकन्या तैयार हो गेलखिन, अपन अपराध के मानलखिन। आइ काल्हि के पिता पहिल बात अपन बेटी के गलती नहीं मानै छथिन, और दोसर जब मानै छथिन तऽ आइ ई बात जे बीत जाय जे कोनो बूढ़ के नुकसान हो जेतै आ हुनका से विवाह करऽ ला कहतै तऽ पिताजी के ही बेटी कहतै जे पिताजी अहीं विवाह कऽ लिअ, चाहे माय के करबा दियौ, हमरा नहीं करऽ के। आइ काल्हि जे बच्चा गलती कऽ के अबै छै तऽ माय बाप पीठ थपथपबै छै कि बौआ कोनो बात नहीं, लोक अहिना कहै छै। लेकिन जँ समयसँ ओकर गलती मानि लेबै और गलती समझा देबै तऽ आगू चलि कऽ ओकरा दिक्कत नहि हेतै। नहि तऽ चालि प्रकृति बमाय तीनू संगहि जाय, ओकरा सुधार नहि होवऽवला छै। आ जखन जखन अहाँ पीठी थपथपेबै तखन और मनोबल ओकर बढ़तै। एहि लऽ कऽ जखन कोनो गलती हो जाय तऽ समाज पर दोषारोपण कम कऽ अपन बच्चा के समझाबऽ के कोशिश करियौ। कैला कि आइ काल्हि जेना अनुभव भऽ रहल अइ हमरा, ई समाज के स्थिति, एहि समाज के की कोनो गाम कोनो देश विदेश के स्थिति बहुत खराब चलि रहल छै। सोचू जे कलयुग के अखन सिर्फ 5 वर्ष 5000 वर्ष बितलैया, आगू बहुत बाकी छै, और तखन की स्थिति हेतै। और एकटा बात कहै छी, बीच बीच में याद पड़ जाइ छै तऽ ओहो सबके सटा दै छियै। अखन वृंदावन जेबै या कोनो तीर्थ में जेबै तऽ सबसे ज्यादा विदेशी महिला साड़ी घघरा चोली में नजर आयत, और अपन स्थिति अतेक खराब हो गेल कि my बाप दै छथिन और बच्चा पहिरै छै, और लड़की तब की सवाल उठबै छै जे हमरा पर ओ लड़का तकलक है, एहन गंदा कपड़ा पहिरब किया जे केओ हमरा पर ताकत। पूरा शरीर झाँपि कऽ चलू तऽ केओ नहि नजर उठा कऽ ताकत। पहिरबै जींस टॉप आ तब कहबै जे केओ हमरा घूरैया, ओकर नजर में दोष नहीं है, अहाँ के कपड़ा में दोष है। और आब कहै छी कि जे फैशन चलि रहल छै, स्टाइल, फैशन ककरा कहै छै? कोनो बुड़बक नहीं रहथिन ऋषिवर सब, या कोनो राजा सब बुड़बक नहीं रहथिन, या हमर दादा परदादा सब कोनो बेवकूफ नहीं छलखिन जे लड़की के मर्यादित कऽ कऽ अंदर राखै छलखिन। कैला आइ हमरा समझ में आयल, ओहि दिन हम कहने रही लड़की के पक्ष में सेहो छी, लेकिन तखन छी जखन लड़की सच्चाई पर चलते। आइ ओहि लड़की के हम छूट देलिए पढ़ाई के, कॉलेज जाके अपन जिंदगी जिया के, तो ओ लड़की सब की करे छथिन, गलत उपयोग कर रहल छथिन, अपना माय बाप के धोखा दऽ रहल छथिन। लेकिन दुख के बात ई अछि जे कियो अपन माय बाप के धोखा नहि दै छै। जखन माय बाप के धोखा देबऽ के मन में हैत ने जे ओ बुझबे नहि करै छै, तऽ काल्हि के दिन याद करब कि की अहाँके माँ जे सुतै छथि या भूखे रहै छथि या पिताजी हुनका पर डांट फटकार करै छै, तऽ की नाना नानी बचबऽ लए आबैया? जब हुनका नहि बचबऽ अबै छै तऽ की अहाँके बचाबऽ जेती? तऽ अहाँ हुनका नहि ठकि रहल छियै, अपना आपके ठकि रहल छियै। तऽ एहि सबके सुधारू। और विदेशी से जे ई चाउमिन पिज्जा सब सिखलहुँ हन आ छोट छोट कपड़ा आ ओ सब सिखलक, अपना सबसँ चंदन लगेनाइ, भागवत गीता पढ़नाइ। अखन कोनो संस्कृत विद्यालय छै वृंदावन में, जहाँ एगो लेडीज विदेशी महिला खूब बढ़िया नंबर से ओतऽ पीएचडी केलखिन है और बहुत मतलब इंग्लिश से शुद्ध संस्कृत बजै छथिन। लेकिन अपन सबके दुर्भाग्य ई है जे अपना सब हुनकर सबके देख के खान पान, पहिरन और हुनकर सबके भाषा सीख रहल छी। Good night, I love you आर पता नहीं कते कते शब्द होइत हेतै, अनुभव नहीं है अपने हमरा। ई गुड नाइट की होइ छै? अपना सबके इम्हर शुभ रात्रि होइ छै। की अबै छी कतौ से जाइ छी तऽ राधे राधे कऽ के जइयौ, जे महाकाल जिनका पर भरोसा है, तऽ से नहीं बाय लव you are you वापस घर के। जे किछु दिन पहिले एगो गप छलै जे केओ गोटा गाम से दिल्ली गेलखिन आ दिल्ली से एलखिन तऽ कुम्हर के देखलखिन, देखलखिन ये क्या है रे बौआ, इएह खा कऽ पोसेला, एकरे बिसरि गेली जे ई क्या है। तऽ ओ सब छोड़ि कऽ अपन संस्कृति पर ध्यान दियौ। और माँ सबके सेहो कहबन कि मोबाइल नहीं दियौ, बर्बाद कऽ देत। आ जे लड़की कहै छै जे हम ऑनलाइन पढ़ाई करै छी, ओ ऑनलाइन पढ़ाई नहि, ऑनलाइन अहाँके पढ़बै छै। ई हम 100% लिख कऽ दऽ रहल छी आ चाहू तऽ हम हुनका मुँह पर कहै छी। ओहि पर इंस्टाग्राम पर वीडियो देखनाइ, ओहि के बात सिखनाइ, ओहन ओहन बात बजनाइ और पूरा बर्बाद भऽ रहल है। एहि लऽ कऽ अखनो समय अइ, छूट दियौ लेकिन मर्यादा ज्यादा नहि। तऽ ई बात के ध्यान देबै सब गोटा ने। आ नहीं हमर बात कहीं खराब लागैत हैत तऽ हम एहिमे क्षमा नहीं मांगऽ वाला छी, कियाकि सत्य बात अपना बापो के कही। ताहि के बाद जखन सुकन्या कहलखिन कोनो बात नहीं, हमरा से अपराध भेल, हम विवाह करब। ओहि दिन से विवाह केला के बाद नित्य अपना पति के सेवा केनाइ, हुनका जे किछु के जरूरी जेना रहक चाही तेना रहक केनाइ, अतेक सेवा करथिन कि देवता के डॉक्टर अश्विनी कुमार के आश्चर्य लगलै कि अति सुंदर और अतेक निष्ठा पूर्वक अपन पति के सेवा कऽ रहल छथि। पता है, भगवान के नहीं किछु कहियौ, भगवान के नहीं पूजू, लेकिन अगर अपन पति के निष्ठा पूर्वक अहाँ पूजा कऽ रहल छियै तऽ माता अनसुईया और बहुत एहन माँ छथिन जे अपना पति के वजह से प्रसिद्ध भऽ गेलखिन और अते तप छलन जे ककरो ओ भस्म कऽ सकै छलखिन। अपना सबके मधुश्रावणी के खिस्सा में कहै छै ने जे कोहरी शायद हुनका बर के कोढ़ि फूटि गेल रहन आ राजा एलखिन पूछऽ लए जे अति सुंदर अहाँ नारी छी तऽ किनकर पत्नी छी? तो कहै छथिन अहाँ किनकर पत्नी कहै छी? आ ओ छिट्टा के तौर में कुष्ठी फूटल पति के लेल ओ कहै छथिन जे सिंह के तना सिंह के जेना दहाड़ै छै, बरछी लऽ कऽ चलै छै, जेकरा डर से पूरा मोहल्ला डराइ छै। पता नहीं फकरा हम तऽ कनिके सुनलहुँ मधुश्रावणी में, तऽ ओते याद नहीं है। हुनकर हम पत्नी छी। आश्चर्यचकित माछी भिनकर पति के माछी भिनकैत रहन आ तकरा कहलखिन कि हम हुनकर पत्नी छी। आइ के पत्नी के कहियौ तऽ एकटा घर में आब मर्द नहीं एक दूटा रखै छै, दूगो बच्चा के छोड़ कऽ आब कनिया सब भगनाइ चालू कर देलखिन। आब हुनका सबके बुढ़ारी में प्रेम जगै छै। कतेक शर्मिंदगी के बात है, घृणा आबैया ई बात से कि ओ बच्चा की सोचतै ओ माँ के लेल कि हमर माय ई सब करे। कतेक घृणा के बात है। और अपन कहै छै ने जे घर के पता नहीं बथुआ तीत की की कहै छै, हमरा ओते फकरो नहीं आबैया। तऽ से सब कऽ कऽ बहुत ई जे भारतवर्ष के हालत धीरे धीरे भऽ रहल अइ, बहुत बिगड़ैया। और हमरा सपोर्ट चाही अहाँ सबक। जब अपने अपने घर के अहाँ सब सुधारऽ लगबै ने, तऽ धीरे धीरे ई भारतवर्ष पुनः सनातनी के भऽ जेतै। सनातन खत्म भेल जा रहल है। आ गर्व के बात ई जे अतिक सुंदर महात्मा जे पुरी के अथी छथिन, हम तऽ अपन आप के सौभाग्य समझै छी कि हुनकर जन्मभूमि पर एलहुँ। और अहाँ सब एहिके आगू तक लऽ चलियौ जे हुनकर ओ जे कतौ अंतर ध्यानो भऽ जेथिन तऽ देखथिन ने, तऽ हुनका मनमे हेतै जे हमर गामवासी अखनो हमर अथी पर चलि रहल है। गर्व महसूस करथिन अपना आपके। तऽ अश्विनी कुमार सब कहै छथिन कि की हिनकर सेवा कऽ रहल छी, देखू हम सब एते सुंदर सुंदर, हमरे दुनू गोटा से विवाह कऽ लिअ। कहलखिन देखू, एहिसँ ज्यादा बाजब तऽ भस्म कऽ देब, नहि तऽ एतऽ से चलि जाउ। हमरा लेल इएह सब किछु छै। जखने ई बात कहलखिन तखने कहलखिन हम बहुत खुश भेलहुँ अहाँके ई पतिव्रता देख कऽ और ई सेवा पानी देख कऽ। तुरंत हाथ दुनू गोटा पकड़ि कऽ और च्यवन ऋषि के ओहि ठाँ जे नदी रहन ओहिमे स्नान करेलखिन। और तीनू गोटा स्नान केला के बाद तीनू एके रंग के दिव्य पुरुष। कहै छथिन माता सुकन्या के कि सुनू, अहाँ एहिमे से अपन पति के वरण कऽ लिअ। कहलकै अपन पति के अहाँ तीनू एके रंग के छी, हम केना वरण कऽ लिअ? तऽ एहि हम अपन परमेश्वर जी से कहबन कि ओ हमरा वरण करत और हुनकर धर्म जानब। तखन तुरंत च्यवन ऋषि जे रहथिन से माता सुकन्या के वरण केलखिन, खुशी से रह लगलखिन। एक दिन हुनकर पिताजी राजा शर्याति अबै छथिन। सोचै छथिन कि आन्हर से विवाह कऽ देलियै, कनि बेटी के जाकऽ देखियै जे की अवस्था में बेटी अछि। जखने देखै छथिन, अरे ई नवयुवक के साथ हमर बेटी! तुरंत क्रोध से आग बबूला भऽ जाइ छथिन जे की हमर कुल के नाश कऽ देलहुँ, नाक कटा देलहुँ, हमर हमर कनिको इज्जत के ख्याल नहि केलहुँ, अपन पति छोड़ि कऽ किनका साथे एलहुँ, कनिको मर्यादा नहि रखलहुँ। तखने माता सुकन्या कहै छथिन कि पिताजी, क्रोधित नहि हो, ई अहाँके अपन जमाय छथि जिनका से अहाँ विवाह करा देने रही। बस हिनका सेवा से खुश देवता के डॉक्टर सब आयल रहथिन, ओ हमरा वरदान देलनि, जाहिके वजह से ई पुनः नवयुवक भऽ गेलखिन। जखन हम नीक काज करै छियै ने, तऽ हमर माय बाप के सीना 32 से 42 इंच के भऽ जाइ छै। आ कनिको किछु गड़बड़ करै छियै तऽ नाक आ पाग दुनू मिट्टी में मिल जाइ छै। अपना कोखि के ओ माय कोसैत रहै छै जे कोन जन्म पाप केलहुँ जे हमरा कोखि से एहन नालायक जे अपन वंश के बुराबऽ पर लागल। तऽ किया नहि हम अपन वंश के, अपन बाप के पगड़ी के बचा कऽ चली, जे काल्हि के दिन शान से हमरा बाप के नाम से तऽ सब जनैया जे फल्ला बाबू के बेटी छै, लेकिन हमरा एहन बनऽ के अइ जे ई कहे जे ई देवी भव्या जी के पिताजी छै। कहला बाप के नाम से तऽ सब जनै छै, लेकिन हमरा नाम से हमरा पिताजी के जाने, एहन बनऽके चाही। सिर्फ ई हमरे नहि, अहाँ सबके बनबाके चाही। तऽ से तऽ अइहे नहि टाइम। टाइम केला नहि, मोबाइलसँ फुर्सते नहि। इज्जत कोन पढ़ाइ करै छी? बियाह पढ़ाइ, एम ए पास कऽ गेली, आगू तऽ वएह तऽ अइला। ई लड़की सब एना करै छथिन से कहू, मास्टर के पत्नी के की कहल जाइ छै? मास्टरानी मैडम जी। तऽ हम मास्टर से जँ विवाह करब तऽ उपाधि बिना पढ़ाई लिखाई के मिल जायत, डॉक्टर से डॉक्टराइन बनि जायब, सब गोटा प्रणाम करत। आ पंडित जी से जँ बियाह भऽ गेल तऽ पंडिताइन तऽ 100%। तऽ पढ़ऽ के कोन जरूरी? उपाधि तऽ मिलिए रहल है, लेकिन ओ पति के उपाधि लऽ कऽ की करब, कनि अपन उपाधि बना लिअ ने। आइ एगो मिलल छलखिन हेँ बुच्ची, तऽ हुनकासँ पुछलियनि जे की बनऽ के छै, कहै छथिन सोचै छी। एम ए पास कऽ गेल छलखिन, आब एम ए पास के बाद सोचथिन ओ आगू जे हुनका की करऽ के छै। एहिसँ बुझियौ जे बियाह वाला पढ़ाइ पढ़ि रहल छथिन, केहुना बियाह भऽ जाय, आगू देखल जेतै। एहि बात सबके ध्यान दियौ, भली कथा पर कम और अपन जीवन बनाउ जे ताकि शान से अहाँ के पिताजी, शान से अहाँ के नानी पक्ष, शान से अहाँ के ससुराल पक्ष कहे। अगर बेटी एगो गलत काम करे छै ने तऽ नैहर, नानी पक्ष, ओकर ससुराल तीनू के पगड़ी मिट्टी में मिल जाइ छै। एहि लऽ कऽ मर्यादा तीनू के बनाबऽ के लेल अपना आप के बनाबऽ पड़त। और ई प्रेम, ई दुनिया, ई दारी सब अते रहि जायत, किछु नहि भेटऽ वाला अछि। और पाँच पाँच गो सेहो टा रखै छथिन। पता चलल है जे एगो मोबाइल रिचार्ज करेलक, एगो नाश्ता पानी करेलक, एगो ऑनलाइन कपड़ा दिएलक। की छै, महाराज जी के हंसी लगै छै, लेकिन सच बताउ तऽ हमरा अंदर से कनाई है बहुत। मतलब ई जे बात निकल रहल है ने से दुखी भऽ कऽ और हम पिता के कहि रहल छी जी की भऽ रहल छै, किया एहन भऽ गेलै हालात जे हमर ई भारतवर्ष किया बर्बाद भऽ रहल छै मोबाइल रिचार्ज के लेल। ओकरा की कहिए अंबानी के, जै रिचार्ज भरल के तैं नहि एहन हालत छै। एहि बात के ध्यान हम हुनका माँ के आग्रह करबै जे अपन अपन बच्चा पर ध्यान दिया, तखन आगू के अहाँ के वंश नहि, ओ अहाँ के संतान नहि, ई भारतवर्ष के संतान छै। जो अपन के बिगाड़ रहल छियै ते पूरा भारतवर्ष के भविष्य के अहाँ बिगाड़ रहल छियै। अहाँ प्रेम करियौ, अहाँ हुनका लाड़ करियौ, लेकिन जे जरूरी छै से केनाइ नहि छोड़ियौ, नहि तऽ अपन साथ साथ ई पूरा भारतवर्ष के लऽ डूबबै अहाँ सब। अहाँके ई माया मोह हमरा सबके बर्बाद कर देत। एहि लऽ कऽ हाथ जोड़ि कऽ आग्रह करल छी एहि व्यासपीठसँ, ऑनलाइन जते लोक सुनै छी सेहो, आ तऽ बैस कऽ जते सुनै छी सेहो, बस भारतवर्ष के बचा कऽ रखियौ, ई सनातन धर्म के बताओ, बचाबऽ के कोशिश करियौ। आइ हमर बेटी सब मुसलमान के लड़का के पसंद करैया, कते घृणित बात है कि ब्राह्मण के कुल में लड़का नहीं जन्म लेलकै, मरि गेलै सबके सब, जे हम मुसलमान के पसंद करू और हमर टुकड़ा काट के फ्रिज में धरत, हमर टुकड़ा काट के कुकर में उबालत। किया जा अहाँ सब ध्यान नहीं दै छी तें ने बुरा लागत तो उठ उठ के चलि जायब, लेकिन जा पूरा दोष ओहि माँ के दै छियन हम कि माँ ध्यान नहीं दै छथिन। आइ कुमार बेटी बाली पहिर के निकलै छन, ओकरा कहियौ जे सादा जीवन उच्च विचार के फॉलो करते, झुमका पहिरऽ के कोनो जरूरी नहीं छै, केकरा देखाबऽ के छै। सदैव हमर पिताजी यह शिक्षा देलनि कि बेटा ऊंचा सादा जीवन और उच्च विचार के फॉलो कर, अगर सादा कपड़ा पहिरे छै ओकरा बचाबऽ के मर्यादा राख, जे कनिक छोटा सा एगो केरो के दूध गिरते ने तऽ तुरंत दाग लागि जाइ छै। ई जीवन जे छै से ओहने छै और ओ दाग कखनो नहि धुलै छै। अहाँ सोचै छियै ने जे हम ककरोसँ बतिया लेलियै, ई बात हमरा समाजमे पता नहि चलल है। अहाँके माय बापसँ पहिले ओहि समाजके लोकके पता रहै छै जे फलना के बेटी ई काज कऽ रहल छै। सोचियौ जे बाप मुंह खोलि कऽ ओहि द्वारि पर जाकऽ बजैया, दरवाजा पर बजैया जे हमर बेटी पढ़ाई कऽ रहल है, हमर बेटा पढ़ाई कऽ रहल है, पाछू में अहाँके पिताजी के गारि दै छथिन कि की बाजत एकर बेटी, की करै छै एकर बेटा, की करै छै। कम से कम नाम नहि ऊंचा कऽ सकै छियै तऽ हुनकर पगड़ी बचा कऽ रखियौ। ई बेटी और बेटा जे छै से हुनकर पगड़ी छै। अहाँके दादा के गारि देता, परदादा के गारि देत, लोक मुंह पर सब नीक कहै छै, लेकिन परोछ में जाकऽ देखबै जे जे अहाँ लग दोसर के शिकायत करे कि दोसर के बेटी करै छै, तऽ पहिले अपन बेटी सबहक देख लेब कि कहीं हमरो बेटी नहि करै ले, हमरो पड़ोस में गारि देते। My बाप जन्म से नहीं डराइ छै, ओकर कर्म से, ओकर कर्तव्य से डराइ छै। जे काल्हि के दिन छूट तऽ दऽ देबै, लेकिन कहीं मुंह में करिखा नहि पोतवा दिअ। एहि बात सबके ध्यान राखब। बुरा तऽ लागिते हैत, कैला सत्य जे होइ छै से हमेशा करवा होइ छै। एहि लऽ कऽ आर बात के लेल क्षमा मांगब, एहि बात के लेल हमरा खाता में कोनो क्षमा नहि छै। एहि के बाद आगू के कथा में छन राजा नाभाग। राजा नाभाग के पुत्र रहथिन अम्बरीश। अम्बरीश जे रहथिन से भगवान के परम भक्त, भगवान के परम भक्त रहथिन। नित्य भगवान के पूजा पाठ अर्चना अतेक नीक जे भगवान विष्णु अपन सुदर्शन हुनका देवऽ लगै छथिन। अम्बरीश कहै छथिन कि स्वामी ई लऽ कऽ हम की करब? कहलखिन देखू दऽ रहल छी तऽ राखि लिअ ताकि ई बाद में कभी काम आबि सकैए। भगवान के निष्ठा पूर्वक पूजा पाठ अर्चना हुनकर केनाइ हुनकर जेना आदत सँ सन के रहन, ओ नित्य पूजा पाठ करथिन, भगवान के जप तप करथिन। एक दिन एकादशी तिथि रहन, एकादशी केलखिन। ध्यान से ई बात सुनऽ वाला है, और जँ गप करऽ के हुए तऽ स्कूल के बढ़िया प्रांगण बनायल गेल छै, तऽ उठि कऽ कनी काल ओतऽ जाउ, गप कऽ लिअ, तब तक हम रुकै छी। रुकिए नहीं तऽ गप केनाइ बंद करियौ। मतलब हमहूँ चालू अहूँ सब चालू, आ जब दुनू चालू तऽ केओ केकरो नहि सुनतै। एहि लऽ कऽ कनी काल रुकि जेबै, आइ पूरा राति अपन छै। तऽ अमरीश जी जे रहथिन से एकादशी के व्रत केने रहथिन, एकादशी के व्रत केने रहथिन। आ कखनो का तिथि के क्षय सेहो रहै छै, तऽ एकादशी के पारण हमेशा द्वादशी तिथि में ही होबक चाही। आ जँ अहाँ द्वादशी तिथि में नहि करबै तऽ ओकर कोनो पुण्य नहि मिलत। आ अखन जे मैया सब छथिन, जाहि दिन सहल रहलनि तऽ महाराज जी कहने रहथिन ओहि दिना कि तखन 11 बजे दांत धोनाइ चालू केलनि। आ ताहि के बाद कहै छथिन महाराज जी जे 11 बजे नहि 2 बजे दांत में दतमनि लगेने दियादनी से बतिया रहल छथिन। आ किछु वक्त ओतहि बीत गेल। हमर बेटा ओतऽ जाइ छै परीक्षा देबऽ, ई एग्जाम देलकै, एहिबेर निकलि जेतै, एहिबेर तऽ हमहूँ ओतहि जाय वाला छियै, एतऽ आब नहि कहै छै रहल है बौआ। ई बात के चक्कर में एकादशी द्वादशी सब बीत जाइ छै। लेकिन एहन नहीं होबक चाही। एकादशी के दिन एकादशी करऽ के बाद मतलब हम बता रहल छी, निर्णय सिंधु में लिखल गेल छै कि दशमी तिथि के दिन सिर्फ लहसुन प्याज के त्याग नहीं करक चाही, एक समय ही भोजन करक चाही। एहि के बाद द्वादश दशमी तिथि के एक समय भोजन, और जाहि दिन 11 रहे छै, एकादशी तिथि रहे छै, तहि दिन भी एक ही समय फलाहार। रात्रि में पानियो नहीं पीबक चाही, जेना भादवक एक संध्या करै छी तेना। आब नहीं शक्ति रहि गेल छै तऽ 2 बेर कऽ लिअ, लेकिन किछु करू, पारण जे करब से द्वादशी में ही करब। अगर नहीं टाइम है तो कोनो बात नहीं, भगवान के जे चरण के अमृत रहे छै, जे धुन रहे छै, ओ पान कऽ लिअ, ओहो से द्वादशी में पारण भऽ जाइ छै। जरूरी नहीं कि भात दालि तरकारी तीमन सब लइए कऽ बैसबै तऽ पारण हेतै, से नहीं। और तेसर बात, ब्राह्मण भोजन जरूर कराबी। और तेसर बात, तेसर के बाद चौथा बात कि जे पितृ के खुआबै छै से 1टा 3टा 5टा 7, और जे भगवान के लेल ब्राह्मण भोजन करबै छै ओ 2टा जोड़ा लगा के करबै छै। एकटा ब्राह्मण भोजन कखनो नहीं करबाक चाही। तो अमरीश जी जे रहथिन से एकादशी के व्रत केलखिन, तखने ऋषि के महान ऋषि जे एहन केओ गोटा नहि छथि जे हुनका श्रापसँ बचल हो। मतलब ऋषि दुर्वासा हुनकर भाषा में ही दूर लिखल रहन, ककरो नीक ओ कहिते नहीं छलखिन। माता कुंती के जे आशीर्वाद देलखिन ओहो बेचारी ला श्रापे बनि गेल, बेचारी बड दुख कटलक ओहिके लेल। तो हुनका जे आदत रहन श्राप देबऽ के, एलखिन जखने देखलखिन ब्राह्मण के रहथिन के क्षत्रिय, अमरीश जी जते राजा होइ छलखिन ओ क्षत्रिय होइ छलखिन, ब्राह्मण के ओ सब बहुत आदर करै छलखिन। हम कहब जे ब्राह्मण सर्वश्रेष्ठ छै, हुनका देवता भी पूजै छै, लेकिन ओ ब्राह्मण नहि जे जन्म से ब्राह्मण, ओकरा कर्मो ओहन होबक चाही ब्राह्मण समान। हम हुनका खराब नहि कहबनि जन्मसँ, लेकिन एगो बात कहि दै छी, अखन बहुत ज्यादा भेदभाव चलि रहल छै कि जे ई छोट जाति छै, ई ब्राह्मण छै, पर हम अपन बात कहै छी, हम कखनो ब्राह्मण घर में खाना नहीं खाई छी। कोन ब्राह्मण के घर में खाई छी? जै घर में तुलसी माला पहिने रहे, आ ओहि चमार के घर में बैस के खायला जाइ छी जे तुलसी माला पहिरने छै, ओकरा संगे बैस के भोजन करै छी। कहला ब्राह्मण केओ जन्म से नहीं होइ छै, अपन कर्म से होइ छै। मीरा के गुरु के रहथिन? कोन जाति के रहथिन? चमार जाति के रहथिन। और एगो पासवान छथिन जिनका हम गुरु मानै छियै, जे पहिल संस्कृत शब्द देबऽ वाला और व्याकरण शब्द देबऽ वाला, और ई जे धाक टूटल देख रहल छी हमर, से धाक तोड़ऽ वाला हुआ छथिन। आग्रह केने रहियन जे अतः ओ आबै छथिन, कबीर दास के मानै छथिन ओ, हुनका आग्रह के लिए जे गुरुजी एक दिन आओ, अपन आशीर्वाद बनाओ, दुनिया की कहते ओहिसँ हमरा लेना देना के नहीं, कैला अहाँ से हम ज्ञान लेने छी तऽ अहाँ सर्वश्रेष्ठ छी। तऽ कखनो ई मन में नहीं हुआ कि ई छोट जाति छै, ई पैघ जाति छै, ओकरा ई देखियौ कि ओ कर्म की कऽ रहल छै। ब्राह्मण छै, सूर्य के अर्घ नहीं दै छै, गायत्री मंत्र के जप नहीं करै छै, कथी से ब्राह्मण छै? की से मौस खाइ छी तैसँ? सीधा एगो छथिन, हुनका पर हमरा बड्ड पीत लड़ल रहैए, ओ अहिना बाजै छथिन, तऽ ओहिसँ ब्राह्मण छियै? कखनो ब्राह्मण के जे मस्तक छै ओ खाली नहि रहक चाही, ई में देवता के वास छै, लेकिन लोग अतः चंदन लगेनाइ के पाप समझै छै। काल्हि एहि व्यासपीठ से आदेश देल गेल रहै अहाँके कि सब गोटे चंदन कऽ के आउ, लेकिन लाज लगै छनि जे चंदन करू। आ सब गोटा इंस्टाग्राम चलबै छियै ने बहिन सब, कनि हाथ खड़ा करियौ, अखन मजाक नहि करै छी, सीरियस। के सब इंस्टाग्राम चलबै छी? अरे हम अपन फॉलो करऽ लए कहब, हाथ खड़ा करियौ। चलबै छियै? जे सब चलबै छियै से सब अपन अपन माँ के दिखेबै कि विदेशी सब केना चंदन कऽ कऽ घूमै छै। जो इंस्टाग्राम चलबै तऽ छियै, कहीं देवी जी हमरा डांट नहि लगाबै तै लए हाथ नहि खड़ा करै छी, बुझै सब छै देवी जी। एलखिन दुर्वासा ऋषि जी, कहलखिन आउ आउ, बहुत बहुत स्वागत, ब्राह्मण हमरा घर एलै ने, ब्राह्मण के बहुत बहुत मतलब अगर द्वादशी तिथि के बिना बजेने कोनो ब्राह्मण देवता आबि जाए तो खुशी के कोनो ठिकाने नहीं रहे छै। बजेलखिन, कहलखिन रुकू नदी में स्नान कऽ के आबै छी। बहुत अपन सेनापति लए के चलल रहथिन, जते शिष्य सब रहन सब लऽ के चलल। देखै छथिन अमरीश जे द्वादशी के समय बीतल जा रहल छै, तऽ की केलखिन, भगवान के जे स्नान कने ओ जल लऽ कऽ पान कऽ लेलखिन। तखने आबि गेलखिन दुर्वासा ऋषि और तुरंत एगो पिता गेलखिन, हैं अतेक बड़का अहाँ अथी भऽ गेलहुँ जे हमरा आबऽ से पहिले अहाँ पारण कऽ लेलहुँ। क्रोधसँ एकदम लाल, अहाँके एतेक हिम्मत, हम नहा गेलहुँ तब तक अहाँ पारण कऽ लेलहुँ, अहाँके करबाक चाही की? पिता के एगो राक्षसी के भेजलखिन। जखने राक्षसी के भेजलखिन, भगवान जे सुदर्शन देने रहथिन अपने आप आबि गेलखिन बिना बजेने, और ओ राक्षसी के तखने भस्म क और तुरंत दुर्वासा ऋषि के पीछा केनाइ चालू। अब दर दर भटक रहल है दुर्वासा ऋषि, हमरा क्यों बचाए। ब्रह्मा जी के पास गेलखिन, ब्रह्मा कहलखिन बाप रे, अहाँ कोनो भगवान के किछु केने रहितियन तऽ हम बचा लितहुँ, लेकिन भगवान के भक्त के लिए अते हिम्मत तऽ हमरो में नहीं है जे हम रक्षा करब। जाओ अहाँ विष्णु के पास। विष्णु जी के पास एलखिन जे प्रभु क्षमा करू, बचाओ अई सुदर्शन से। कहलखिन ई सुदर्शन तऽ हमरा हिसाब से चलबे टा नहीं करे, ई तऽ हम दऽ देलियै उड़ीच के, अब ओ हुनके से क्षमा मांगू। एते घूमैत फिरैत हुनका 1 वर्ष बीत गेलन, कहीं जगह नहीं मिलल। एही लऽ कऽ कहना जे भगवान के भक्त ही हम सब साथी छी, चाहे वो ब्राह्मण होए, दुसाध होए, मुसहर होए, चमार होए, तेली होए, लेकिन अगर वो भगवान के मानै छै तो हमरा लेल पूज्य छै। हमेशा हुनका साथे बैस कऽ खेबै, हुनका साथे गप करबै, लेकिन जिनका घर में ई सब बनै छनि हुनका सबके हम प्रणाम करबनि कि हमरा क्षमा करत, वएह सब पैघ छथिन हमरा लेल। तुरंत एलखिन दंडवत प्रणाम कऽ कऽ कि हमरा क्षमा करू और हमरा बचाओ। तऽ हाथ जोड़ि कऽ अमरीश कहै छथिन जे ई ऋषिवर के क्षमा कऽ दियौ। जखन ओ आग्रह करै छथिन तखन सुदर्शन लुप्त भऽ जाइ छै, बिला जाइ छै, अपन जगह पर चलि जाइ छै। आ तहिया 1 वर्ष तक इंतजार केलखिन, कथी लए? जे जब तक हुनका भोजन नहीं करा देबै तब तक भोजन नहीं करब। आइ फेर 1 साल बाद द्वादशी तिथि रहे, हुनका सारा शिष्य के साथ खूब सुंदर सुंदर पकवान भोजन बनवा कऽ भोजन करेलखिन, बढ़िया से दक्षिणा देलखिन, ताहिके बाद विदा केलखिन। अब ई कहू जे ओ भगवान के भक्त पैघ कि ब्राह्मण पैघ? कहियौ, भगवान के भक्त पैघ। भगवान भक्त के बस में छथिन, भक्त के बस में है भगवान। प्रेम से बोली वृंदावन बिहारी लाल की। और सुंदर सुंदर भजन के आग्रह करे, सुंदर सन वंदना हम लोग श्रवण करी। भक्त के वश में है भगवान, भगत के वश में है भगवान, भक्त बिना ये कुछ भी नहीं है, भक्त बिना ये कुछ भी नहीं है, भक्त है इसकी जान, भगत के वश में है भगवान, भगत के वश में है भगवान, भक्त बिना ये कुछ भी नहीं है, भक्त बिना ये कुछ भी नहीं है, भक्त है इसकी शान, भगत के वश में है भगवान, भगत के वश में है भगवान। भक्त मुरली वाले की रोज वृंदावन डोले, कृष्ण को लल्ला समझे, कृष्ण को लल्ला बोले, कृष्ण को लल्ला समझे, कृष्ण को लल्ला बोले, श्याम के प्यार में पागल हुई ओ श्याम दीवानी, अगर भजनों में लागे छोड़ दे दाना पानी, अगर वो भजन में लागे छोड़ दे दाना पानी, प्यार अपने पुत्र समान। भगत के वश में है भगवान, भगत के वश में है भगवान। भक्त बिना ये कुछ भी नहीं है, भक्त बिना ये कुछ भी नहीं है, भक्त है इसकी जान। भगत के वश में है भगवान, भगत के वश में है भगवान। वो अपने कृष्ण लला को गले से लगा के रखे, हमेशा सजा के रखे, वो लाड़ लड़ा कर रखे, हमेशा सजा के रखे, वो लाड़ लगा के रखे। वो दिन में भाग के देखे, रात में जाग के देखे, कभी अपने कमरे में शाम को झांक के देखे, कभी अपने कमरे में शाम को झांक के देखे। अपनी जान से ज्यादा रखती, अपनी जान से ज्यादा रखती, अपने जान से ज्यादा रखती, अपने लला का ध्यान। भगत के वश में है भगवान, भगत के वश में है भगवान। भक्त बिना ये कुछ भी नहीं है, भक्त बिना ये कुछ भी नहीं है, भक्त है इसकी जान। भगत के वश में है भगवान, भगत के वश में है भगवान, भगत के वश में है भगवान, भगत के वश में है भगवान। प्रेम से बोले भगवत्सल भगवान की जय। तऽ भगवान जे छथिन से भक्त के बस में छथिन। अगर एक बार हुनकर मन के जीत लेलिए, फिर हमेशा अहीं के जीते, जेना कहबै तेना, जहाँ चाहबै तहाँ। लेकिन एक बेर कोशिश करऽ पड़ै छै। आजू आगू जे कथा अइ, राजा त्रिशंकु के कथा अछि, जे विश्वामित्र जी के बहुत सारा दान दै छथिन, बिना मंगने बिना केने बहुत दान दै छथिन। ताहि पर विश्वामित्र जी बहुत खुश होइ छथिन, कहै छथिन कि हे राजन, मांगू, जे मांगब से देब। कहलखिन कि अखन तक किछु नहि लेब, जहिया चाही तहिया देब। बहुत दिन बीत गेलै, किछु नहि मंगलखिन। एक दिन एलखिन तऽ कहै छथिन कि गुरुजी, हमर इच्छा अइ जे ओहि समय अहाँ कहने रही जे किछु मांगी, मांगू और देब, तऽ हम अहाँसँ मांगऽ चाहै छी। तऽ कहलखिन कहू, जे मांगब से देब। कहलखिन कि हमर एकटा इच्छा अछि। तऽ की? तऽ ई शरीर के साथ हम स्वर्ग में जाय। कहलखिन ठीक छै, व्यवस्था करै छी। 10,000 वर्ष तक विश्वामित्र जी तप करै छथिन, ताकि केहुना हुनका स्वर्ग एहि शरीर के साथ भेजी। कहले एहि शरीर के साथ ने स्वर्ग जा सकै छी और एहि आँखि के साथ बहुत मुश्किल, बहुत कठिन है भगवान के देखना है। तो जब 10,000 वर्ष केलखिन, कहले अपना भारतवर्ष में जे छै से प्राण जाए पर वचन ना जाए, चाहे प्राण चलि जा पर वचन नहीं जा। पर ई आगू छलै अखन तक कहब अखन आ तुरंत कहबै, कखन कहलियौ, बाते नहीं कहने छी, गपे नहीं भेलै अपना दुनू में, बात खत्म। हम तऽ कहने नहीं छलियै एहन बात, हमरा रहत तऽ नहि देबो तोरा, से गप होइ छै। लेकिन अखनो कतेक छथिन जे वचन देलनि से पूरा केलनि आ करहो के चाही। कैला ककरो वचन दऽ कऽ अहाँ हुनका अंदर लालसा जगा दै छियै, आ जब ओ लालसा जगेलाके बाद अहाँ पूरा नहि करै छियै तऽ जते देबऽसँ अहाँके पुण्य नहि हैत, ओहिसँ ज्यादा पाप लागि जायत। एहि लऽ कऽ किनको नहि अइ तऽ नहि दियौ, मांगैते नहि छथिन। आ जँ मांगै देबऽके वादा केलियै तऽ ओ पूर्ण करियौ हुनका। ताहिके बाद जखने भेजलखिन तऽ फेर ई इम्हरसँ अपना तपके बलसँ ऊपर भेजथिन, आ जखने एतऽसँ ऊपर जाथिन ऊपरसँ इंद्र धक्का देथिन, इम्हरसँ ई भेजथिन अपना तपके बलसँ, उम्हरसँ इंद्र अपना तपके बलसँ नीचा, ऊपर नीचा। बेचारा के पैर गेलै ऊपर आ माथा भेलै नीचा, ओहिके चक्करमे लेरो चू गेलै आ ततेक लार चूलै, ओ लार बनि गेलै एगो बड़का नदी। जते गंगा यमुना नदी सब छथिन ओहिमे स्नान करबै तऽ कहल जाइ छै जे पाप धुलि जाइ छै, आ ओहिमे जायब ने तऽ धर्म धुलि जायब। तऽ ओ उत्तर प्रदेश में कर्मनाश नदी के नाम से जानल गेलै, जे गोरखपुर के आजू बाजू छै। तऽ ओहिमे कखनो ओना बोर्ड लगा कऽ रखने छै, और अपने सबके तऽ फुर्सते कहाँ जे कतहु जायब ना, तऽ जायब तऽ देख लेबै बोर्ड लागल रहतै, नहाय वाला छै तखने नहायब, नहि तऽ जेहो कनि कथा तथा सुनू सब जायब, बुझलियै? तऽ नहि गेलखिन। जखने लार सब चू गेलनि तखने कहै छथिन ओ विश्वामित्र जी के कि की गुरुजी की कऽ रहल छी, हमर हालत देखू, नहि जैतहुँ एहिसँ बढ़िआँ स्वर्ग, की कऽ देलहुँ। मैया के बड नींद लागै छै, एतऽ नानी के कहानी जेना हुनका लागै छै। मैया भगवान जे छथिन से मोहिनी रूप धारण कऽ कऽ अबै छथिन, आ तेहन केलनि ने जे एकादशियो दिन नींद आबि जाइ छै, आ तखन सब धर्म लऽ कऽ गेलै। एहि लऽ कऽ कनिक जागरूक रहियै। अखन तुरन्ते भजन भेलै, केना कहियै जे एकटा आओर भजन कऽ दियौ। तऽ फेरसँ ओ विश्वामित्र जी 10,000 वर्ष तप केलखिन, 10,000 वर्ष तप केलखिन, आ तखन 10,000 वर्ष तप केला के बाद ओ की केलखिन, एगो विश्वामित्र एगो अलगे दुनिया बनेलखिन, एगो अलगे स्वर्ग बनेलखिन, और एतऽ हुनका लऽ कऽ देलखिन। कहलखिन कि एतऽ इंद्र लग तोरा नहि जा पेबे, एहि लऽ कऽ अलगे व्यवस्था कऽ दै छियौ, तू अलग जइहें। ओतऽ अपन विश्वामित्र किछु निर्मित केलनि, जेनामे गरम चीज सब, उड़द, भैंस, पारा, नारियल आदि आदि एहन बहुत चीज छै जे विश्वामित्र जी ओहि लोक में निर्मित केलनि। आब सवाल आबि जाइए जे कतेक जगह गेला के बाद कि देवी जी, देवी जी नहीं, दीदी माँ, दीदी माँ, हम जे छियै ने से बूढ़ो के दीदी माँ आ बच्चो के दीदी माँ, जवान के तऽ छियै, तऽ सब हमरा दीदी माँ कहै छथिन। तऽ दीदी माँ की लहसुन प्याज खाय ला बड्ड रोकै छथिन, तऽ की करबाक चाही? कखनो गुरुजी अनुराधाचार्य जी किछु कहै छथिन, ओ किछु कहै छथिन, ओ किछु कहै छथिन, तऽ आखिर की करक चाही? तऽ ने भगवान के भोग लगै छै ने संत समाज खाइ छै, तऽ कहबै से हमरा सबके खेबाक चाही कि नहि खेबाक चाही? तऽ देखू, खायमे कोनो पाप नहि छै आ नहि खायमे धर्मो छै। कैला लहसुन और प्याज जे छै से ककरो गाय और महीष के हड्डी तड्डी से नहि बनल छै, ओ तामसी भोजन छै, जाहिके वजहसँ संत समाज और भगवान आहार में नहि लै छथिन। और अपना सब गृहस्थ में छी तऽ कम लिअ, ज्यादा लै छै तऽ काम तेज होइ छै। एहिके लेल जे संत समाज छै ओ एहिसँ दूर रहऽके कोशिश करै छै। तऽ खाउ लेकिन कम खाउ, खेलासँ पाप नहि होइ छै आ नहि खेलासँ धर्म होइ छै। उड़दसँ बलि पड़ै छै तऽ उड़द कहै छै जे उड़ीद नहि खेतै, कंठी लेने छै तऽ, लेकिन उड़ीद के जे बलि पड़ै छै तखन मंत्र उच्चारण होइ छै, और मंत्र उच्चारण के बाद बलि देल जाइ छै। आ ओना सादा उड़ीद खेबै तऽ ओहिमे मंत्र उच्चारण नहि भेल छै, तऽ ओहि लए कोनो पाप नहि छै। दोसर कुम्हरो खा सकै छी, मंत्र उच्चारण से ओ कयल जाइ छै, तैं बलि देल जाइ छै, तैं ओहिमे एगो मांस के शक्ति आबि जाइ छै जे नहि खेबाक चाही। आ बिना मंत्र से जे ओहिना फड़ल छै ओ खा सकै छी। लऽ कऽ आइ समझ गेलियै जे लहसुन प्याज खायमे कोनो पाप नहि छै, लेकिन नहि खायब तऽ अपना लेल बढ़िआँ रहत, कैला कि ओ गरम चीज होइ छै, तामसी भोजनमे ओ आबै छै। ताहिके बाद आगू जे कथा कथा सत्यवादी राजा हरिश्चंद्र के सुनने ही हेवन नाम, कि सत्य के लेल सब चीज चलि गेलन, लेकिन ओ सत्य नहीं छोड़लखिन। तही लऽ कऽ भगवान हुनकर परीक्षा लै छै। एक दिन के बात छै, रात्रि में राजा हरिश्चंद्र जी आराम करैत रहथिन, आ जखने आराम करैत रहथिन तऽ सपना में देखलखिन कि हम अपन सर्वस्व दान कऽ देलहुँ, अपन राज, कियाकि ओ पूरा भारत वर्ष में राज करैत रहथिन। सोचलखिन कि वशिष्ठ जी के हम पूरा दान कऽ देलियै। सुबह उठलखिन तऽ सामने वशिष्ठ जी खड़ा, कहलखिन कि जँ अहाँ सत्यवादी छी तऽ रातिमे जे सपना देखलहुँ जे पूरा हमरा दान कऽ देलहुँ, तऽ या तऽ ओ पूरा दान करू या फिर अपन सत्य छोड़ू। कहलखिन देखू हम सत्य नहीं छोड़ब। पूरा दऽ देलखिन, पूरा दान कऽ देलखिन। आ जखने दान केलखिन तऽ चाहे भोजन करबियौ, दान दियौ, सबके बाद की देबऽ पड़ै छै? दक्षिणा। अहाँ जिनका भोजन करबै छियै, जब तक भोजन दक्षिणा नहि देबै तब तक ओकर पुण्य नहि मिलत। अगर कोनो चीज अहाँ दान करै छियै, ओहि दान के दक्षिणा अहाँके देबऽ पड़त, तखने फल मिलत। अतः समय बरखी के जे भोजन होइ छै, जेना बरखी कहै छियै जे साल भर में श्राद्ध होइ छै तिनका, ओ ब्राह्मण के दक्षिणा नहीं भरै छै, नहीं नहीं पड़ै छै तऽ, लेकिन देबाक चाही दक्षिणा, कियाकि अहाँ ब्राह्मण भोजन करा रहल छी। तऽ ब्राह्मण के हमेशा भोजन करा कऽ नहीं ज्यादा कम, लेकिन जनौ सुपारी दक्षिणा देबे टा करियौ। कहै छथिन वशिष्ठ जी जे सब चीज दऽ देलहुँ, आब हमर दक्षिणा दियौ। कहै छथिन दक्षिणा दियौ, हमरा पास तऽ किछु अछि नहि, हम तऽ सब चीज अहाँके दऽ देलहुँ। कहलखिन नहि, तखन नहि हैत, अहाँके दक्षिणा देबऽ पड़त। ओतऽसँ निकलि कऽ कहलखिन रुकू, ई तऽ पूरा भारतमे हम रहै छी, आ जहाँ दान कऽ दै छै वहाँ फेर अपन अधिकार नहि होइ छै। आगू के कथा में कहब जे दान कैल चीज के जँ छू दै छियै तऽ की हालात होइ छै। आ अतः समय जे जाग होइ छै, अहाँ के भाषा में जाग आ हमरा भाषा में यज्ञ, एकादशी यज्ञ या कोनो प्रकार के यज्ञ होइ छै तऽ बेटी के ननद सबके बजा लै छै, पंडीजी के नहि देबै। किया देबै? ई दान केलहुँ आ तू लऽ सकै छै, लऽ जो। आ जब ओतऽ गेलहुँ बेटी ओतऽ तऽ सटासट ओही कप सबमे चाय पीलहुँ, ओही बर्तन में बनायल, तऽ सोचू की हालत है। आगू के कथा में कहब तऽ पता चलि जायत। एहि लऽ कऽ कखनो अपन रिश्तेदारी में दान कऽ कऽ नहि दी। जे आचार्य के देबक चाही ओ आचार्य के ही दी। लेकिन ई मिथिला में छै जे आंगन में जे दान होइ छै सैया दान, ओहिमे हजाम अलगे लुटलक, बेटी सब कहलक हमरो प्रसादी चाही, ओ बेटी कहलक, पोती कहलक, सब हमरो प्रसादी चाही। ओ पंडीजी ठेंगा लऽ कऽ गेल, ओ जे एगो टूटल खाट रहैत होय या चौकी सड़ल देने होथिन से पंडीजी लऽ कऽ गाय कियो लऽ लेलक, पितरिया बर्तन कियो लऽ लेलक, थारी फुलहा बर्तन आ चौकी हो जे बचल रहल सेहो हजाम लऽ कऽ चलि गेल। बेचारा खाली हाथ पंडीजी जाइ छथिन। एहन दान करऽ के कोन जरूरत? की सामर्थ्यता नहीं है बेटी आ ननद के देबऽ के? दऽ दियौ। और पंडीजी के झिका जोड़ी कऽ कऽ छीन लियौ। ओ सैया दान होय, एकादशी जग के दान होय, कोनो प्रकार के दान होय, तऽ कखनो दान केला के बाद ओहि चीज के छुअ के देखऽ के सेहो अधिकार नहि छै। कहै छथिन अखन तक गुरुजी हमरा पास किछु नहि अछि, हम एतऽ जा रहल छी, एतऽ जायब अपन पत्नी और अपन बच्चा के बेच कऽ जे मुद्रा हैत से 100 मुद्रा हम अहाँके दान देब। गेलखिन एगो साहूकार के हाथ से पत्नी और बच्चा के बेच देलखिन। पति पत्नी के 50 मुद्रा और बेटा के 25 मुद्रा देलकन। तुरंत वशिष्ठ जी के दऽ देलखिन। जखने वशिष्ठ जी के देलखिन कहलखिन आउ, आर तऽ बचले रहि गेल 25 मुद्रा। कहलखिन रुकू, अपना आप के बेच कऽ देब। ओतऽ से गेलखिन एगो चंडाल के हाथे अपना आप के बेच देलखिन। अपना हाथ आप के बेचलखिन। चंडाल कहलकै की चाही? कहलखिन 25 मुद्रा दऽ दिअ हिनका देबऽ के। चाहितथिन तऽ ज्यादा भी मांगि सकै छलखिन, लेकिन ओतबे मंगलखिन जते के जरूरी रहे। लेकिन जँ अपन सबके कोनो कारणवश किछु बेचऽ पड़ैया तऽ कनि खाओ के उपाय वाला सेहो बेच लै छी जे किछु दिन आरामसँ बैस कऽ खायब। लेकिन आइ अपन सब चीज बेच देलखिन, लेकिन ख्याला नहि रखलखिन। और सब चीज किया बेच रहल छथिन? कियाकि सत्य कहै छथिन कोनो हालत में हम सत्य नहीं छोड़ब। बार बार जखन मुद्रा नहीं जमा करै छलखिन तऽ वशिष्ठ जी एतबे कहै छलखिन हँ कि सत्यवादी छोड़ दियौ। कहलखिन नहीं, बेच कऽ आ दऽ देलखिन। ओहिके बाद ओ जे साहूकार के हाथे पत्नी के बेचने रहथिन ओ बहुत निर्दयी दिन राति काम करेलक। दिन राति कखनो 5 मिनट के फुर्सत नहीं देलक। एक दिन एहन भेलन कि हुनकर जे बेटा रहन रोहित, रोहित खेलाइत रहथिन आ साँप हुनका डसि लेलकनि। केओ गोटा आबि कऽ कहलकनि कि जे अहाँके जे बेटा अइ तिनका साँप काटि लेलक आ मूर्छित भऽ कऽ पड़ल अछि। ई ओ साहूकार के कहै छथिन कि जे हमरा जाय दिअ, हमरा कनि बेटा के मुँह देखऽ के। कहै छै नहि, हमर आँखि लागि जायत ताहिके बाद हम अहाँके जाय देब। कहै छथिन कनिक जाय दिअ। 8 साँझसँ 8 बजलन, 8 से 12 बजलन, पैर दबा रहल छथिन, ओकर आँखि नहि लागि रहल छै, आँखि नहि लागि रहल छै। जँ कनि लगलै तुरंत एलखिन दौगत दौगत ओहि जंगल में देखलनि बेटा के मूर्छित, पकड़लखिन, कानऽ लगलखिन। जखने समेटलखिन कि तब तक 4 गो डकैत आबि गेलै। केहुना अपन बच्चा के कोरा में उठा कऽ भगलनि और भागत भागत वएह शमशान घाट पर एलखिन जहाँ हुनकर पति लाश के जरबैत रहथिन ओ चंडाल के द्वारा। कहै छथिन कनि हमर बेटा के अग्नि संस्कार करा दियौ। कहै छथिन कऽ तऽ देब, लेकिन ओ करऽ के लेल अहाँके मुद्रा लागत। कहै छथिन हमरा मुद्रा नहीं है। कहलखिन मुद्रा नहीं है तऽ हम नहीं कऽ सकै छी, कियाकि हमर मालिक हमरा से मुद्रा मांगत। नहीं, हम नहीं कऽ सकै छी। तही बीच में बड़ी जोर से बिजली चमकले और जखने बिजली चमकले एक दोसर के देखलखिन। गोद में ओ बालक हुनकर पुत्र रोहित दुनू कानऽ लागै छथिन, अपना आप के रोकि नहीं पाबि रहल छै जे। और हुनकर पत्नी अखन कहि रहल छथिन जे ई सत्यता के कोन जरूरी जे अपन बच्चों के नहीं अंतिम संस्कार कऽ सकै छी। की जरूरी है सत्यता के? आइ अहाँके सत्यता के वजहसँ हमर बालक, हमर बेटा नहि रहल और एहन हम दुनू बेबस छी जे हम अपन बच्चा के संस्कार तक नहि कऽ सकै छी। अश्वन के धार बहि रहल छनि और आइ दोषारोपण कऽ रहल छथिन। एते दिन में बेच देलखिन, किछु केलखिन, कहियो एगो सवाल नहि केलखिन, लेकिन आइ कहि रहल छथिन कि एहन सत्य के की जरूरी जे आइ ई सत्य के वजह से हम अपन बालक के संस्कार नहि कऽ सकै छी। तखने ओ चंडाल जे रहे सेहो तुरंत अपना रूप में एलै। भगवान परीक्षा लैत रहथिन। वशिष्ठ जी भी एलै, कहलखिन कि हे राजा, अहाँ जे सत्यवादी छलहुँ ओकर परीक्षा लैत छलहुँ अहाँ, एहिमे अहाँ सफल भेलहुँ। अहाँ अपन राज्य पुनः वापस जाउ, अपन राज्य सम्हारू अपन। तुरंत ओ चंडाल की केलखिन, जल लऽ कऽ हुनकर बालक के मुंह पर छिड़कलखिन। बालक उठि कऽ खड़ा भऽ गेलै और फिर तीनू प्राणी अपना राज्य वापस एलै। एहि कहानीसँ हमरा ई सीख मिल रहल अछि जे लाख विपत्ति आबि जाय, लेकिन अपन आचरण हम नहि छोड़ब, अपन सत्यता नहि छोड़ब। आइ हुनका साथ सन के सत्यवादी नहि भेलै और नहि केओ गोटा हेतै, कैला अखन छोट छोट बात के लेल झूठ बाजै छथिन। अगर चाहितथिन तऽ राजा हरिश्चंद्र कहि सकै छलखिन कि हम तऽ सपना में दान केलहुँ, सच में थोड़े दान केने रहे। लेकिन नहीं, सत्यता के बचाव के लेल ओ अपना बाल बच्चा, पत्नी, अपना आप के सेहो बेच देलखिन और मन में कनिको सुकरन ओतेक तऽ नहि कऽ सकै छी अपना सब। अतेक दिन में आइ चारिम दिन अछि, एहिमे एके गो बात के वर्णन बार बार होइ छै। भगवान पर भरोसा करू, सत्य नहि छोड़ू, तखन भगवान आयत। झूठ नहि बाजू, जे किछु छथिन से भगवान छथिन। चाहे कोनो कहानी, कोनो कथा बता दी अहाँ सबके, भागवत जी स्पष्ट रूप से इएह कहै छथिन कि जे किछु छथिन वो नारायण छथिन। भरोसा करू, अपन सत्यता नहि छोड़ू, अपन जे व्यवहार है, अपन संस्कृति है, ओ कोनो हालत में नहीं छोड़ू। आओ एगो छोट छिन भैया से आग्रह करबन जे करथिन, ताहिके बाद कथा चलै छै। प्रेम से बोले भक्त वत्सल भगवान की जय। मेरे दाता के दरबार में सब लोगों का खाता, जो कोई जैसी करनी करता वैसा ही फल पाता। मेरे मालिक के दरबार में सब लोगों का खाता, मेरे मालिक के दरबार में सब लोगों का खाता, जो कोई जैसी करनी करता वैसा ही फल पाता, जो कोई जैसी करनी करता वैसा ही फल पाता। मेरे दाता के दरबार में सब लोगों का खाता, मेरे दाता के दरबार में सब लोगों का खाता। गृहस्थी, क्या राजा क्या रानी। क्या साधु क्या संत गृहस्थी, क्या राजा क्या रानी। प्रभु की पुस्तक में लिखी है सबकी कर्म कहानी। प्रभु की पुस्तक में लिखी है सबकी कर्म कहानी। अंतर्यामी अंदर बैठा सबका हिसाब लगाता। अंतर्यामी अंदर बैठा सबका हिसाब लगाता। मेरे दाता के दरबार में सब लोगों का खाता। मेरे दाता के दरबार में सब लोगों का खाता। चले न उसके आगे रिश्वत, चले नहीं चालाकी। बड़े बड़े आगू के कथा अछि सगर चरित्र। सगर जी के 60,000 गो पुत्र रहन। कते जा लगै छनि मोन नहि लागै छनि, सबगोटा जाइ छथिन। कोनो दिक्कत भऽ गेलै की? सबगोटा चललियै झोरा झपटा बान्हि कऽ, मोन नहि लागै छै। आब एतऽ कोनो फिल्म तिलिम के व्यवस्था रहितै तऽ रुकतथिन। रातिमे नींद सेहो लागि गेल हेतन। आब आइ जन्मोत्सव छै तऽ जगबाक चाही, लेकिन कहू राधे राधे। सगर जी के 60,000 पुत्र रहन और सगर जी जे रहथिन से 99 गो अश्वमेघ यज्ञ कऽ लेने रहथिन, आ जे 100 गो कऽ लै छै तकरा इंद्रासन मिलै छै, मतलब स्वर्ग के राजा घोषित कयल जाइ छै। आब ई जे छथिन इंद्र, कोनो संत या महात्मा या कोनो एहुना भक्त जो कनिको पूजा नीक से करऽ लगबै तऽ सबसे पहिले हुनके डर लागि जाइ छै, आब तऽ कहीं हमरे पता नहीं साफ हो जाए। ताहिके लेल बार बार कोशिश की करै छथिन ओ कि केहुना रुकि जाए। अहिना में बहुत कांड रच दै छथिन ओ। की केलखिन, अश्वमेघ यज्ञ जे होइ छै ताहिमे घोड़ा छोड़ल जाइ छै, आ जे घोड़ा के पकड़ै छै तकरा साथ युद्ध होइ छै। जे ई सोचलनि कि हमरा यज्ञ से ई खुश नहीं छथि, हमरा यज्ञ में विरोध कऽ रहल छथि, की केलनि इंद्र, कपिल मुनि जी आराम करैत रहथिन, मतलब भगवान के नाम में लीन तपस्या कऽ रहल छलखिन। आ कि इम्हर सगर जे छलखिन से घोड़ा छोड़लखिन अश्वमेघ यज्ञ के लेल, ओ घोड़ा के पकड़ कऽ आ कपिल मुनि के आश्रम में बांधि देलखिन। अब हिनकर 60,000 पुत्र चारों तरफ खिर गेलखिन जे घोड़ा कतऽ गेल। पूरा भारतवर्ष से लऽ कऽ पूरा ऑल इंडिया घुमि लेलखिन, कतौ नहि भेटलै। ताहिके बाद की केलखिन ओ सब धरती खोदनाइ चालू केलखिन। आ 7 गो जे सागर छै समुद्र, ओ सगर के 60,000 पुत्र के द्वारा निर्माण भेल छै। तते खोदलखिन कि समुद्र बनि गेल, घोड़ा के ताकत ताकत घोड़ा के ताकत ताकत आबि गेलखिन कपिल मुनि के आश्रम। जखने कपिल मुनि के आश्रम एलखिन आ कि हुनकर बेटा सब दहारनाइ चालू है, अतेक बड़का अथी अहाँके हमरा यज्ञ से अहाँके की दिक्कत यऽ, कैला हमर घोड़ा रोकलहुँ अहाँ? बाजऽ लगलखिन, दाढ़ी मोछ सब नोचनाइ चालू कऽ देलखिन। जखने नोचलखिन कपिल जी अपन आँखि खोललखिन, 60,000 पुत्र जे रहन से ओही ठाम भस्म भऽ कऽ छाउर हो गेलखिन। और जखने छाउर भेलखिन हुनके कुल में भेलन अंशुमान के पुत्र असमंजस, असमंजस के पुत्र छलखिन भगीरथ। असमंजस अंशुमान जे रहथिन सेहो बहुत तपस्या केलनि जे केहुना हमर पूर्वज तरी जाय, मोक्ष मिल जाए, लेकिन किछु फायदा नहि। ओहिके बाद हुनकर जे असमंजस भेलखिन, असमंजसो जे खूब तप केलखिन, लेकिन किछु फायदा नहि। भगीरथ माता गंगा के बहुत दिन तप केलखिन, वर्षो बीत गेलै तप करैत करैत। तब माता गंगा खुश भेलखिन, आग्रह केलखिन भगीरथ जी जे अहाँ आउ पृथ्वी पर और हमर जते 60,000 दाद रहै छथिन कि स्वामी अहाँ की कह रहल छी, आब देर नहीं करियौ, हुनका आबऽ दियौन पृथ्वी पर। तब कनिक जटा खोलि कऽ निकालि देलखिन। आगा आगा भगीरथ और पीछा पीछा माता गंगा चल रहल छथिन। चलते चलते ओ जहन्नु ऋषि के आश्रम में हुनकर आशीर्वाद लेबऽ गेलखिन। तऽ माता गंगा बचने लऽ लेने रहथिन कि आगा आगा चलू, पीछा पीछा हम आयब। जखने आगू आगू गेलखिन जहन्नु ऋषि के आश्रम में ई दर्शन करऽ गेलखिन माता गंगा, सब हुनकर घर दुआर जते खोपड़ा खोपड़ी रहल सब उजाड़ि देलखिन। आब अतेक पित्त लहरलन, मतलब ऋषि सब जे होइ छथिन हुनका बड्ड पित्त लहरै छै, बड्ड मोन खौंझा जाइ छनि तुरंत। ओ की कहलखिन, अते अहंकार अते बेग एकरा, तऽ रुकू। तुरंत सुरकनाइ चालू केलखिन आ सुरक गेलखिन पूरा। आब जखने सुरक गेलखिन कहलखिन फेर अहूँ कऽ देलियै, कते मेहनत से हिनका लेलियै, कम से कम आबो तऽ जा दियौ, बहुत मेहनत से एलखिन हैं। तुरंत जहनु ऋषि अपना मुंह से निकालै छथिन, एहि रूप से माता गंगा हुनकर पुत्री होइ छै। पुत्री जखने भेलखिन तऽ हुनकर नामाकरण भेलन। नामाकरण में हुनका जहनु ऋषि के पुत्री होबऽ के कारण जाह्नवी हुनकर नाम भेलन। फेर आगू आगू भगीरथ, पीछा पीछा गंगा जी आबि कऽ हुनकर जते 60,000 हुनकर पूर्वज रहन सबके मुक्ति देलखिन। एहि लऽ कऽ आइयो गंगा में फुलका कहै छै शायद, ओ फुलका भसायल जाइ छै ताकि हुनका मुक्ति मिले। सबसँ पहिले वएह 60,000 फुलका अपना में समाहित केने रहथिन। ताहि के बाद भगीरथ जी हुनका लेलखन, ताहि के लेल हुनकर नाम पड़लन भागीरथी। तऽ गंगा जी के नाम एकटा नाम सेहो पड़ि गेलन भागीरथी। और शायद माता गंगा देर कऽ रहल छथिन, बुझा रहल आबि नहि रहल छथिन, तऽ कनि छोट छिन एगो गंगा माई के भजन सुनै छी जब तक आबि जेथिन। प्रेम से बोले गंगा मैया की। मानो तो मैं गंगा माँ हूँ, ना मानो तो बहता पानी। मानो तो मैं गंगा माँ हूँ, ना मानो तो बहता पानी। मानो तो मैं गंगा माँ हूँ, मानो तो मैं बहता पानी। स्वर्ग ने दी धरती को, मैं हूँ प्यार की वही निशानी। मानो तो मैं गंगा माँ हूँ, न मानो तो बहता पानी। मानो तो मैं गंगा माँ हूँ, न मानो तो बहता पानी। युग युग से मैं बहती आई, नील गगन के नीचे नीचे। युग युग से मैं बहती आई, नील गगन के नीचे। सदियों से मेरी धारा प्यार की धरती सींचे, प्यार की धरती सींचे। मेरी लहर लहर पे लिखी है, मेरी लहर लहर पे लिखी है इस देश की अमर कहानी। मानो तो मैं गंगा माँ हूँ, न मानो तो बहता पानी। मानो तो मैं गंगा माँ हूँ, न मानो तो बहता पानी। कोई वजब करे मेरे जल से, कोई वजब करे मेरे जल से। कोई मूरत को नहलाए, कोई मूरत को नहलाए, कोई मूरत को नहलाए। कहीं मोची चमरे धोए, कहीं पंडित प्यास बुझाए, कहीं पंडित प्यास बुझाए। ये जात धर्म के झगड़े, ये जात धर्म के झगड़े इंसान की है नादानी। ना मानो तो गंगा माँ हो, ना मानो तो बहता पानी। मानो तो मैं गंगा माँ हूँ, ना मानो तो बहता पानी। गौतम अशोक अकबर ने यहाँ प्यार के फूल खिलाए, प्यार के फूल खिलाए। यहाँ प्यार के फूल खिलाए तुलसी गालिब मीरा ने, यहाँ ज्ञान के दीप जलाए, ज्ञान के दीप जलाए। मेरे तट पे आज भी गूंजे, मेरे तट पे आज भी गूंजे नानक कबीर की वाणी। मानो तो मैं गंगा माँ हूँ, न मानो तो बहता पानी। मानो तो मैं गंगा माँ हूँ, न मानो तो बहता पानी। जो स्वर्ग नदी धरती को, जो स्वर्ग नदी धरती को, मैं हूँ प्यार की वही निशानी। मानो तो मैं गंगा माँ हूँ, ना मानो तो बहता पानी। मानो तो मैं गंगा माँ हूँ, ना मानो तो बहता पानी। ना मानो तो बहता पानी, ना मानो तो बहता पानी। प्रेम से बोले गंगा मैया की, भारत माता की। जोरदार ताली है झांकी के लेल, सब गोटा हिनकर मनोबल के बढ़ाओ। श्री राधे। और आइ तऽ भगवान श्री कृष्ण के प्राकट उत्सव के लीला के सेहो वर्णन, तहिना सब श्रोता लोकनि अपन धैर्य के परिचय दैत एहिना सुंदर सन कार्यक्रम में किछुए क्षण के पश्चात भगवान श्री कृष्ण के प्राकट उत्सव के लीला के वर्णन है। आउ किछु कथा और शेष है, ताहिमे सब गोटा अपन अपन सहयोग प्रदान करैत, सब गोटा के नींद नहीं लागै तें सब गोटा मीठ मीठ ताली के संग एना सब गोटा सहयोग करैत रही। जय श्री राधे। आगू हुनके वंश में मतलब हमरा लागे कि जे तालियो बजबऽ में मतलब पसंद नहीं एलखिन गंगा मैया की। आई स्वरूप के देख के देखावा के एके मात्र उपदेश रहैया जे जौं हमर बात समझ में नहीं आयत, लेकिन हम पूरा कोशिश करैत रहै छी कि हमर बात सबके समझ में आवे, आ जौं नहीं समझ में आयत तो एक आध गो अहिना भगवान के स्वरूप बना बना के कि केहू ना ओहि स्वरूपो से अहाँ सब समझ जइयो, बस बेड़ा पार लगबाक चाही। आगू हुनके सगर जी के वंश में, भगीरथ के वंश में दशरथ जी एलखिन, और दशरथ जी के 3 गो पत्नी रहथिन, लेकिन तीनों में से एको गो के संतान नहीं। तखन अपन कुल गुरु वशिष्ठ जी के कहै छथिन कि गुरुवर, कैला कि राम कथा जे छै ने एहिमे संक्षेप रूप से देल छै, तो किछु प्रकाश डालि कऽ हुनकर बाल लीला के भजन, हुनकर विवाहक भजन, एक आध गो मैथिली भजन सेहो कहबै जे गाबि देवल, कैला हमरो कनि कमे सुनऽ के मिलैया, ज्यादा गुजराते तरफ हमहूँ रहै छी। तो वशिष्ठ जी यज्ञ आरंभ केलखिन, आ ओहिमे से यज्ञ भगवान खीर लऽ कऽ निकललखिन, दुनू पत्नी के आधू आधू बांटि देलखिन। ओहिमे से जे तेसर रहथिन से दुनू जे जेठ रहथिन से छोटकी के मतलब छोटकी और बड़की मिल कऽ एक एक निवाला बीच वाली के देलखिन। तैं एगो के दूगो और एक एक के गो राम लक्ष्मण, राम आ भरत और लक्ष्मण आ शत्रुघ्न छोटकी के, तो हिनका 4 गो पुत्र बाल रूप में जन्म लेलखिन। आउ हुनकर भजन सुनै छी, फिर जे किछु भगवान के कथा हेतै, केना ठाकुर जी एलखिन, कैला एलखिन, ताहि पर प्रकाश डालब, कियाकि किछु पूजा रातु के ताहि लऽ कऽ समय से ओतऽ पूजा हेतै, ताहिसँ पहिले एकरा समापन केनाइ जरूरी छै। आउ राम जी के भजन सुनै छी, ओहो बाल रूप के। भय प्रगट कृपाला दीन दयाला कौशल्या हितकारी, हर्षित महतारी मुनि मनहारी, अद्भुत रूप निहारी। अद्भुत रूप निहारी। लोचन अभिरामा तनु घन श्यामा, निज आयुध भुज चारी। भूषण वनमाला नयन विशाला, शोभा सिंधु खरारी। कह दुई कर जोरी स्तुति तोरी, कही विधि करो अनंता। माया गुण ज्ञाना तीत अमाना, वेद पुराण भनंता। करुणा सुख सागर सब गुण आगर, जो ही गावही श्रुति संता। सो मम हित लागाया निर्मित माया, रोम रोम प्रतिवेद कहे। मम उर सो आसी यह उपवासी, सुनत धीर मति धीर न रहे। उपजा जब ज्ञाना प्रभु मुस्काना, चरित बहुत विधि कीन चय। कही कथा सुनाई मातु बुझाई, जय प्रकार सुत प्रेम लहे। माता पुनि बोली सोमति डोली, तजहु तात यह रूपा। की जैसी सुलीला अति प्रिय शीला, यह सुख परम अनोपा। सुनि वचन सुजाना रोदन ठाना, वह बालक सुर भूपा। यह चरित जे गावही हरिपद पावही, तेन परही भव कूपा। यह चरित जे गावही हरिपद पावही, तेन परही भव कूपा। यह चरित जे गावही हरिपद पावही, तेन परही भव कूपा। विप्रधेनु सुर संत हिता, लीन मनुज अवतार। निज इच्छा निर्मित तनो, माया गुण दो पार। बोलो बाल राम की जय। जय हो। और प्रसंग के अनुसार तो विशेषतः जहिना माननीय हमर सबके सुंदर सन सरल भाषा में समझा रहल छथि हमरा सबके दिव्य कथा वाचिका देवी भव्या जी। हिनकर कथा तखन बहुत रास बाकी है भगवान श्री कृष्णों के प्रकट उत्सव पर जाके, तो एकटा हम संक्षिप्त में भगवान के विवाह के प्रसंग के एकटा भजन सुना दी और ओहिके बाद आजुक दिव्य कथा में सुंदर सुंदर बधाई सब सेहो सुनऽ के लेल भेटत। तऽ वही कड़ी में सुंदर सन एकटा विवाह के गीत के सुनाबैत सुंदर सन सीता जी के स्वरूप अपन दुल्लभ स्वरूप के अपना हृदय में समाहित करैत सीता जी के स्वरूप के हम सब ध्यान करी। जय हो जय हो। छोटी सुकुमारी धिया नामी नामी किसिया, किसिया में लाखों मोती हार है। किसिया में लाखों मोती हार है। छोटी सुकुमारी धिया नामी नामी किसिया, किसिया में लाखों मोती हार है। किसिया में लाखों मोती हार है। चुबै रस धार हे। कोयली के बोल सन सिया जी के बोलिया, बोलिया चुबै रस धार हे। छोटी सुकुमारी धिया नामी नामी केसिया, केसिया में लाखों मोती हार हे। केसिया में लाखों मोती हार हे। राजा जनक के दुलारी धिया बेटिया, बेटिया के महिमा पार हे। राजा जनक के दुलारी धिया बेटिया, बेटिया के महिमा पार हे। छोटी सुकुमारी धिया नामी नामी केसिया, केसिया में लाखों मोती हार हे। केसिया में लाखों मोती हार हे। ताही सुनैना के सोन सन बेटिया, ताही सुनैना के सोन सन बेटिया, बेटिया के महिमा पार हे। बेटिया के महिमा पार हे। छोटी सुकुमारी धिया नामी नामी केसिया, केसिया में लाखों मोती हार हे। केसिया में लाखों मोती हार हे। केसिया में लाखों मोती हार हे। प्रेम से बोले दुल्हा दुल्हन सरकार की। भजन कीर्तन में मन नहीं लगे छै की सब गोटा ताली बजा के आनंद लेबै। त हम पहिले कहने रहूं जे ताली बजा के गेला से दूटा फायदा होइ छै। एक त ताली बजाबऽ आबि जाइ छै आ दोसर गाबहो आबि जाइ छै। ओना त मिथिला में कोनो एहन व्यक्ति नहि छै जकरा गीत नहि गाबऽ अबैया। सब गोटा बड़ा सुंदर सुरीला आवाज में सब गोटा गीत गबै छी। त हमरा संगे सब गोटा ई भजन के और आनंद एकटा और विवाह के गीत सुनाबैत ओहि के बाद आजुक दिव्य कथा में और किछु प्रवेश करब। सिया सुकुमारी सिया सुकुमारी मिथिला के दुलारी, पाहुन हमर रघुवर धनुधारी। सिया सुकुमारी मिथिला के दुलारी, सिया सुकुमारी मिथिला के दुलारी, पाहुन हमर रघुवर धनुधारी। पाहुन हमर रघुवर धनुधारी। चारु दुल्हा दशरथ के नंदन, अद्भुत रूप निहारी। चारु दुल्हा दशरथ के नंदन, अद्भुत रूप निहारी। भेलौं मगन बन सब नर नारी, भेलौं मगन बन सब नर नारी। पाहुन हमर रघुवर धनुधारी, पाहुन हमर रघुवर धनुधारी। जिनकर वर्णन वेद करै छथि, अखिल लोक सुखदाई। जिनकर वर्णन वेद करै छथि, अखिल सुखदाई। कौशल्या सुत राम जमाई, कौशल्या सुत राम जमाई। पाहुन हमर रघुवर धनुधारी, पाहुन हमर रघुवर धनुधारी, पाहुन हमर रघुवर धनुधारी, पाहुन हमर रघुवर धनुधारी। प्रेम से बोलो दुल्हा दुल्हन सरकार की। तऽ संक्षेपे में जन्मो भेलन और बियाहो करा देलियन झटपट, चटमंगनी पट विवाह। ज्यादा देर करतियन तऽ भगवान ओहिना अतेक देर से एलखिन जे कंस के प्रकोप अतिक ज्यादा बढ़ि गेल रहे कि जते ऋषिगण रहथिन, जते महात्मागण रहथिन, ओ सब निवेदन करऽ लागल रहथिन कि प्रभु आब आबि जाउ, आब हमरा सबसँ सहन नहि भऽ रहल अछि, अब जतेक जल्दी हैत ओते जल्दी एहि पृथ्वी पर आबि कऽ हमर सबके प्राण के रक्षा करू। कैला कंस सिर्फ हत्ये नहि करै छलै, पूजा पाठ में सेहो टा विरोध करै छलै, जिनाइ मुश्किल कऽ देने रहे। अपन पिता के तुरंत धऽ देलकै कारागार और बनि गेलै राजा, और जते प्रजा छलै सबके बहुत कष्ट दै छलै, हाहाकार कऽ रहल छलै प्रजा सब कि हे प्रभु जतेक जल्दी हैत ततेक जल्दी आउ। देवतागण सब निवेदन कऽ रहल छन जे प्रभु जल्दी जइयौ पृथ्वी पर। प्रभु कहै छथिन कि जेबै, लेकिन ओहिके लेल तऽ गर्भरूपी किछु हेतै तखन जेबै, कि ओहिना केना चलि जइयै? ओहिके लेल कोनो एहन माँ हेथिन जिनका गर्भ में हम रहबा ना, ओ हमरा राखऽ के क्षमता हेतन हुनका अंदर, ओ केओ छथिन तखन हम आयब। तखन देवकी मैया बहुत भगवान के परम भक्त और हुनका ओ जे देवकी मैया रहथिन, कंस के अपन बहिन नहीं रहथिन, चचेरी बहिन रहथिन। आ वसुदेव जे रहथिन से कंस के परम मित्र। लेकिन की भऽ जाइ छै कखनो क जे व्यवहार खरापो रहै छै तैयो नीक से संगति रहै छै। कंस के दोस्त रहथिन। ताहि के बाद कंस सोचलक जे अते हाहाकार प्रजा सब कऽ रहल है, हाय हाय कऽ रहल है जे हम बहुत खराब छी, तऽ कनिक नीक बनक चाही। जेना अखन देखबै मुँह में करिखा पोतल, सबसे ज्यादा तऽ वज्र खसते ओ पार्लर वाली सबके माथ पर। से तैयार करै छै कि बियाह के राति में बर जे देखै छथिन, बाद में कहलनि हमर कनिया नहि छथिन, कतऽ से एलखिन, के छथिन, हिनका से तऽ विवाहे नहि भेलै, तेहन तैयार करै छथिन। तऽ कंसो सएह बनऽ लगलै आ ओहिमे जे तैयार भेलनि से भेलनि। बादमे से फिल्टर सब आबि गेलैया, ओहि पर पोतैया कऽ कऽ फिल्टर के धऽ कऽ आ तब पोस्ट केलनि। लड़का सबके लागल की सुंदर छथिन, एकदम माता सीता के फेल कऽ देथिन, तते सुंदर कतऽ से एलखिन। बाद में लग में भी तखन बुझेतौ जे केहन करिखा पोतल मुँह में छै। कंसो सएह केलक। अब सबके फिल्टर देखबऽ के चक्कर में अपन बहिन के विवाह अपन दोस्त के साथ करवाबऽ के लेल विचार मन में केलक। कहलक कि विधिवत विवाह करा देबै तऽ कनी लोक सबके हेतै कि जे नहि बदमाश नहि छै, अहिना दुनिया कहै छै। ताहि लऽ कऽ अपन बहिन के विवाह खूब धूमधाम से तैयारी केलक। बारात एलै, खूब बढ़िया से विवाह देवकी के वसुदेव जी के साथ भेलन। आब कहलकै एतबे से बड़ाई नहीं हैत, कनिक आर करऽ पड़तै। कहलकै कि रथ क्यों नहीं चलेते, हम चला के लऽ जेबै बहिन के सासुर। रथ पर सवार भेल देवकी आ वसुदेव के लऽ कऽ अपन चलि देलक ससुराल। जखने गेल जाला बढ़ल कि भगवान के ने झूठ फूट झूठ मूठ के जे अच्छाई देखेबै ओ बर्दाश्त नहीं छै, ओ तुरंते देखा दै छथिन ओकर असली चेहरा कि देखी जे तू सोचै छी से छै नहि। तो जखने रथ चालू केलक कि आकाशवाणी भेलै, ए मूर्ख कंस, जै बहिन के लऽ कऽ तू सासुर छोड़ऽ जाइ छै तकर आठवां पुत्र तोहर काल बनि कऽ तोहर मृत्यु बनि कऽ एतौ। कहलकै हरौ तोरी के, भला के दुनिया नहीं छै। तुरंत झोंट पकड़ आ तुरंत देवकी के नीचा लायल। कहलक अखने जड़े खत्म कऽ देबै, नहि रहतै आ नहि किछु हेतै, तुरंत खत्म भऽ जेतै। तुरंत वासुदेव हाथ जोड़ लै छथिन जे साला साहेब की कऽ रहल छी, अखन तुरंत तऽ बियाह भेल, ठीक से कनिया के मुँहो नहि देखलहुँ, अहाँ मारै छी। हम हमर आठम पुत्र से अहाँके दिक्कत अछि ने, तऽ हम वादा करै छी जते देवकी के संतान हेतै सब अहाँके दऽ देब। कहलखिन ई बात तऽ बड्ड नीक कहलहुँ, चलू ठीक छै, लेकिन एना केना पते नहि चलत, एहि लए चलू कारागार में डालब अहाँके। दुनू के तुरंत हथकड़ी पहिरा कऽ कारागार में डालि देलकनि। आब एकटा संतान भेलै तऽ कंस सोचलक कथी मारी, आठम पुत्र हेतै तखन मारबै। भगवान सब सोचलखिन जे जँ ई पाप के घड़ा भरतै ने तऽ एकर अंत हेतै ने, अंत तऽ होबे के छै लेकिन टाइम लगतै। तुरंत नारद जी के आगमन होइ छै। नारद जी कहै छथिन कि केहन मूर्खता वाला काज कऽ रहल छी, आब इम्हर से आंगुर से गिनियौ चाहे इम्हर से गिनियौ, किम्हरो से 8 भऽ जेतै, बीचो से 8 भऽ जेतै, 8 गो संतान में से कोनो से दिक्कत भऽ सकैया, आ जँ छोड़ि देलियै कहीं इएह हैत। तऽ कहलकै बड़ सुंदर बात कहलहुँ अहाँ। तुरंत टांग पकड़ के ओ बच्चा के पैर पकड़ के जोर से पटक के तुरंत मारि दै छथिन। एहिना कऽ कऽ दोसर तेसर चौथा पांचम छठो के खत्म कऽ दै छै। आब सतमा छठा के जे रहै छनि, अब सतमा गर्भ होबऽ से पहिले पता चललै कंस के कि फेर से गर्भ में छै बच्चा, बालक बालिका जे रहै छै। कनिके दिन के बाद पता चललै कियाकि ओ गर्भ माता रोहिणी के गर्भ में स्थापित हो जाइ छै। सातम पता चललै जे गर्भ छैहे नहि। कहलकै कनि दिन पहिले तऽ पता चलल छलै। तखन हुनकर जे दूत सब छलै ओकर, ओ कहै छै कि महाराज, भऽ सकै छै कि डर के वजह से गर्भ गिर गेल होय। कहै छै सेहोटा भऽ सकै छै। तुरंत इम्हर देवतागण, ऋषिगण, महात्मागण निवेदन कऽ रहल छै, ओ पल के इंतजार कऽ रहल छै जे केहुना नारायण एहि गर्भ में आबथुन। सातम गर्भ माता रोहिणी के गर्भ में स्थापित हो जाइ छै और आब भगवान नारायण स्वयं माता देवकी के गर्भ में छथिन। देखै छै कंस कि पहले से देवकी सुंदर हो गेलै, चेहरा पर चमक हो गेलै देवकी के, कियाकि भगवान छथिन ने गर्भ में, चेहरा से तो पता ही चलि जेतै। कहै छथिन कि कहै छै कंस जे किछु अलग देखा रहल अछि देवकी, किछु अलग एकरा में चमक छै, लेकिन हमरा की, हमरा तऽ रहऽ नहि देबऽ के। आब ओ समय आबि गेल जखन ओना तऽ हमर इच्छा छलै जे हम 12 बजे हुनकर प्राकट्य मनबियन, लेकिन ओ नहि भऽ सकै छै, कियाकि आगा भगवान के जे छै से विधिवत पूजा भी होनाइ जरूरी छै। ई तऽ हम कखनो दिनों में करिए, रातिों में करिए, चलते, लेकिन जे एतऽ मूर्ति रूपी आयल छथिन हुनका समय पर ही प्रकट भेनाइ जरूरी छै। एहि लए समय से हम कोशिश करबै जे एतऽ जन्म करवा दियै और आग्रह करबनि जे जे झांकी वाला छथिन ओ तैयार हेथिन, इशारा केला पर ओ आबि जेथिन। आब ओ क्षण आबऽ वाला अछि जेना काल के नाम से लोग काँपि जाइ छै, हृदय काँपि जाइ छै, कियाकि काल जे होइ छै से बहुत खतरनाक होइ छै। लेकिन आइ जे कंस के काल छै ओ परम सुंदर बनि कऽ आबि रहल छथिन। कहै छथिन कालह परम शोभनम, काल जे आबि रहल छथिन ओ परम सुंदर बनि कऽ आबि रहल छथिन। भादो के महीना जेना आइ अछि, भादो के महीना आबि गेल, अष्टमी तिथि है, भादो के महीना कृष्ण पक्ष अष्टमी तिथि महारात्रि रात के 12 बजे बुधवार के तिथि, ओहि दिन जे दिन रहन से बुधवार के दिन रहन, रोहिणी नक्षत्र, हर्षण योग और समय जे छलन जे ठीक 12 बजे भगवान माता देवकी के गोद में चतुर्भुज रूप में प्रकट भेलखिन। बोलिए चतुर्भुज भगवान की। चतुर्भुज रूप में प्रकट भेलखिन। माता देवकी देख कऽ कहलखिन जे अहाँ तऽ बाल रूप में आबऽ वाला छनौ, हमर पुत्र के रूप में आबऽ वाला छनौ, तखन ई रूप धारण कऽ कऽ कहलखिन मैया ई अद्भुत स्वरूप जे अछि, अद्भुत बाल छवि जे अछि से बाद में फेर हम बाल रूप में आबि जायब, लेकिन किछु कहऽ के से कहि दै छी, नहीं तऽ ई मामा उठि जेथिन तऽ पता है की हेतै। तुरंत बाल रूप के देख कऽ, ओ चतुर्भुज रूप देख कऽ वसुदेव जी बारम्बार प्रणाम कऽ रहल छनि, स्तुति कऽ रहल छनि, हुनकर रूप के वर्णन कऽ रहल छनि। माता देवकी सेहो आब कहै छथिन, मन ही मन सोचै छथिन कि उपदेश दै छथिन सबसँ पहिले कि देखू हम जखन बाल रूप में आयब तखन अहाँ ब्रज में हमरा दोयब नंद बाबा के ओतऽ, कैला कि एतऽ रहब तऽ ई हमरा जीवन नहि देता, ताहिसँ पहिले हमरा अहाँ ओतऽ टोकरी में लऽ कऽ दऽ आयब। तखन वासुदेव जी कहै छथिन जे हम केना कऽ दऽ आयब, हमर तऽ हाथ पैर सब बांधल अइ, अते ओकर दूत सब बैसल छै, केना की हेतै? कहलकै देखू जखने हमरा टोकरी में धरबै सब बंधन से मुक्त भऽ जायब। कहलखिन ठीक छै। तुरंत भगवान बाल रूप में आबै छथिन, बाल रूप में अबै छथिन और सोचै छथिन आहा मन तो होइया जे कनितहुँ जेना बच्चा कानै छै, लेकिन रामा अवतार में पता है जे राम रूप में जन्म लेलहुँ आ कनलहुँ तऽ तुरंत दासी सब नेक लेवला बधाई लेवला आबि गेलहुँ। अखन जे कानब तऽ मामा सब लाठी लऽ कऽ दौगत, ताहिसँ बढ़िआँ चुप्पे रहनाइ ठीक ये, नहि कानि सकै छी अखन। जँ कनिको ई सब आयल तऽ मामा के आँखि खुलि जेतै आ लाठी हाथे में रहै छनि हुनका। कहै छथिन वसुदेव जी जे ठीक छै, अपने के जेहन इच्छा तेहन करब। देवकी मैया बहुत डरल रहै छथिन, बार बार मन में होइ छै जे कहीं इहो संतान हमरा से दूर नहि भऽ जाय। तखन कहै छथिन जे हे मैया अहाँ चिंतित नहीं हो, क्या कि अहाँ के याद नहीं है, अहाँ ओहि जन्म रामा अवतार में हमरा से बचल लेने रही जे हमरा पुत्र के रूप में अहाँ आयब, वह पुत्र के रूप में हम वह राम और वह कृष्ण स्वयं हम नारायण छी, हमरा कोनो काल से कोनो भय नहीं है। आर कहै छथिन से तऽ बुझल है, लेकिन चिंता भऽ रहल है अहाँके मामा के। कहलकै कैला अहाँके पता नहीं हमरा हाथ में सुदर्शन चक्र सब छियै, मामा के कखन अंत कऽ देबै पता नहीं चलते, एहि लऽ कऽ अहाँ चिंता मुक्त रहू। बाल रूप में आबि कऽ तुरंत एगो टोकरी में नंद वासुदेव जी भगवान के टोकरी में रखे छथि। ओहि के बाद जखने टोकरी में रखे छथिन सारा बंधन से मुक्त मुक्त भ और द्वारपाल सब से नींद में छै जे अखन 4 लाठी केओ दैयो देते तऽ पता नहीं चलते, तेहन नींद में कऽ देलखिन। ओहि के बाद जहिना जहिना बाहर निकलै छथिन चुपचाप अपन भगवान निकल रहल छथि, इस नहीं आवाज कऽ रहल छथिन। जखने ओहि जेल से बाहर निकललखिन तखने देखलखिन मेघ सवारे बा, जेहने हम तेहने हमर प्रभु, और हमरा तऽ स्वागत करहे पड़त, बिना स्वागत हमरा समय में एलै ने तऽ बिना स्वागत केने केना रहबै। तुरंत की केलखिन, कहै छथिन जे हम सावले हमारे प्रभु सावले, जे हम सावल वरण छी, हम कारी कारी, और हमर जे प्रभु भेलखिन हँ ओहो घन श्यामे छथिन। तो चलै जाय जाउ ओकरा स्वागत करै छी। तुरंत कनी कनी वर्षा के फुहारा पड़ऽ लगलन, भगवान के कनी कनी के भिजाबऽ लगलखिन। तखने शेष नाग के नजर पड़लन, कहलखिन देखू तो अते छोट हमर भगवान हमर प्रभु, आ ई वर्ष मेघ सबके कनिक लाजो नहीं लगै छै जे कनि कम वर्ष होइ, देखियो भिजा रहल छै। आब पूरा अपन 1000 फन खोलि कऽ आ आगा आगा वसुदेव जी और पीछा पीछा फन लऽ कऽ हुनकर वर्षा रोकि रहल छनि जे केहुना हमर प्रभु के अथी नहि पड़ल। तखने यमुना जी के नजर पड़ै छनि, अरे वाह हमर स्वामी आबि गेलनि, आइ हमर तपस्या सफल भऽ गेल। जखने देखलखिन कहलखिन आइ बिना पाद पूजन केने नहीं जाय देबन ओहि पार। यमुना जी की केलनि, अपन जल के एकदम उमड़ा लेलनि, बढ़ैत जा रहल छथिन, बढ़ैत जा रहल छथिन, भगवान टोकरी में से चुपचाप देख रहल छथिन। अरे अगर हम नहीं करब तऽ अखने पिताजी के नाक तकेलखिन पूरा डुबा देथिन। तुरंत सुंदर सुंदर लाल पैर बजबियौ लगै छनि कि वसुदेव जी देर भऽ गेलखिन, अखन जमुना पार करऽ में टाइम लागि रहल छनि हुनका। आ कि तुरंत अपन सुंदर छोट छीन पैर लाल एकदम रंग पैर जखने सटलखिन यमुना मैया शांत हो गेलखिन। जखने यमुना मैया शांत भेलखिन, प्रभु नदी पार क क, यमुना पार क क तुरंत हुनका ब्रज में नंद बाबा के ओतऽ पीछा के द्वार से घुसि क और ओतऽ जे लाली भेल छलखिन तिनका लऽ एलखिन। और ओ जे बालक लल्ला, अखन हुनका नामकरण नहि भेल छनि, तो ओ बाल रूप भगवान के माता यशोदा के पास छोड़ कऽ तुरंत वापस आबै छथिन। कतऽ? मथुरा। मथुरा एलखिन, कारागार में गेलखिन। जखने कारागार में गेलखिन सब बंधन लागि गेलन। ओ जे छोटका लाली छलखिन ततेक जोर जोर से चिचिया लगलखिन, गला फाड़ि फाड़ि कऽ कि कंस की कंस के जते दूत सब छलै सब जागि गेलै कि समय आबि गेल आब अंत करऽ के लेल। तुरंत सब जागि गेलखिन, आबि गेलखिन। ओ जे देखलखिन, अरे, कहलकै आठम पुत्र हमर, ई तऽ पुत्री कतऽ से आबि गेलै? चलू किछु नहि, पुत्रिये छै तऽ पुत्रियो के रहऽ नहि देबै। पैर पकड़ कऽ पटकऽ लगलखिन कि योग माया हाथ से छूट जाइ छथिन और कहै छथिन, अरे मूर्ख कंस, तू हमरा की मारबे? तोहरा मारऽ वाला तऽ जन्म लऽ लेने छौ। आजुक कथा अतेक तक। फेर भगवान के जे उत्सव छनि, जे भजन छनि, जे बधाई छनि, से सब हेतै। अपन वाणी के हम अतै खत्म कऽ रहल छी, समापन कऽ रहल छी। आर काल्हि भगवान के बाल लीला के वर्णन हेतनि, परसू विवाह हेतनि, गोवर्धन पूजा सेहो काल्हि छै। तऽ अपन वाणी के अतै समापन कऽ और अहाँ सबसँ क्षमा मांगै छी कि जे किछु गलती भेल हैत तऽ पुत्री समझि कऽ क्षमा करैत रहब। और आउ उत्सव करै छी। श्री बालकृष्ण लाल की जय। लाला के जन्म के खूब खूब बधाई हो। बधाई हो, बधाई। हमरो सबके दियौ, एहन नहि जे अहीं के बधाई खाली। कनि जोर से हमरा बधाई दियौ। जा ताली बजबै छथिन, मुँह से बाजियौ ना। बधाई हो। लाला के जन्म के खूब खूब बधाई हो, बधाई हो, बधाई हो। आओ सब गोटे नंदोत्सव में नंद बाबा के ओतऽ गोकुल में हम सब भक्तगण उत्सव में चलै छी। उत्सव पर प्रकाश देवी जी काल्हि डालथिन। आओ भजन के माध्यम से उत्सव के लाभ ली और उत्सव के बाद आरती आदि हाथ, फिर मूर्ति पूजन है। आओ। जय हो। हे नंद के आनंद भयो, जय कन्हैया लाल की। नंद के आनंद भयो, जय कन्हैया लाल की। नंद के आनंद भयो, जय कन्हैया लाल की। जय कन्हैया लाल की, मदन गोपाल की। चॉकलेट लुटेबै और कोई बच्चा के लूटक ले ओहि पर दौड़थिन, अहाँ सब फिर गिर जेबै, बच्चा के चोट लगतै। तऽ एना एके बेर में चॉकलेट नहीं लुटाओ। बधाई लेवल हम सब तैयार बैसल छी, अहाँ कखन उठि के बधाई देब, लेकिन लाइन से और समय से। सब भक्त लोगन से आग्रह है जे एना चॉकलेट लुटेबै ने तऽ आनंद में बाधित भऽ जाब हम सब। संगे संग गोकुल में जे बधाई भेटलै ने, तऽ मर्यादित रहू और मर्यादा के, मिथिला के मर्यादा के सम्मान भी करू। भले नृत्य नहीं करब, लेकिन ठाढ़ होकर ताली जरूर बजा सकै छी। तऽ गोकुल में जे आनंद भेलै ने, तऽ केओ बैसल नहीं रहथिन। तऽ भले नृत्य नहीं करब, अहाँ सब ठाढ़ भऽ जाउ, खाली सब गोटे ठाढ़ भऽ जाउ एक बेर और दुनू हाथ ऊपर कर कर थपड़ी बजेबै। बधाई बाद में हेतै, बधाई बाद में। दुनू हाथ और रतन दिए हार दिए गैया ब्याई हाल की, रतन दिए हार दिए गैया ब्याई हाल की, कंठा और कड़ुला दिने दिने मुक्ता माल की, कंठा और कड़ुला दिने दिने मुक्ता माल की। नंद के आनंद भयो जय कन्हैया लाल की, नंद के आनंद भयो जय कन्हैया लाल की। जय यशोदा लाल की जय, दाऊ दयाल की जय, यशोदा लाल की जय, दाऊ दयाल की जय, यशोदा लाल की जय, दाऊ दयाल की जय। बोलो नंदलाल की जय, बोलो गोपाल की जय, बोलो नंदलाल की जय, बोलो गोपाल की जय, बोलो नंदलाल की जय, बोलो गोपाल की। नंद के आनंद भयो जय कन्हैया लाल की, नंद के आनंद भयो जय कन्हैया लाल, हे नंद के आनंद भयो जय कन्हैया लाल की। प्रेम से बोले बधाई महोत्सव की। सब गोटा बधाई उत्सव के आनंद लैत। ओना तऽ सब गोटा के तऽ चॉकलेट बिस्कुट भेटै छै। बड़ा सुंदर बधाई के उत्सव में सब सब भक्त गोटा लोगन रहल बैस छथि। रहू, सब बैस रहू भक्त लोगन अपन अपन स्थान पर। आओ अब झांकी के दर्शन करी और झांकी के दर्शन के बाद हम सब आगे जे भगवान के मूर्ति छनि, मूर्ति के नेत्रदान हम ठीक 12:01 पर करब। मूर्ति के नेत्रदान हम सब 12:01 पर करब। तो आओ तो आओ संगहि संग आब आनंद लिय। मौन होगा सब गोटा बैस रहू, तहन पूरा आनंद लेब। ई जे क्षण है मध्य रात्रि है, ठाकुर जी के वास्तविक रूप से पंचांग के हिसाब से प्रादुर्भाव होवा में केवल 15 मिनट बाकी अछि। तो आओ सब गोटे मौन भ जाओ और भजन के आनंद लिया, थपड़ी बजाओ, आनंद लिया। रानी लेबो बधाई आज राज दुलारे की, रानी लेबो बधाई आज राज दुलारे की, रानी लेबो बधाई आज राज दुलारे की। और सब गोटा मिल ताली के संग सहयोग करें, सब गोटा बधाई उत्सव में सहयोग करें। रानी लेबो बधाई आज राज दुलारे की, रानी लेबो बधाई आज राज दुलारे की, रानी लेबो बधाई आज राज दुलारे की, रानी रानी लेबो बधाई आज राज दुलारे की। राज दुलारे अति सुकुमारे राज दुलारे राज दुलारे अति सुकुमारे राज दुलारे अति सुकुमारे सब सुख सुंदर साज सब सुख सुंदर साज राज दुलारे की रानी लेवो बधाई आज राज दुलारे की रानी लेवो बधाई आज राज दुलारे की। पुत्र जन्म तुम्हारे सुनी आए पुत्र जन्म पुत्र जन्म तुम्हारे सुनी आए पुत्र जन्म तुम्हारे सुनी आए। बहुत रास भक्त सब अपन अपन काज राज छोड़ के आयल छथि बधाई उत्सव के आनंद लेबाक लेल, लेकिन एहिठाम समय देला से कोनो तरह के हानि नहीं भ सकैया, एहिठाम लाभे प्राप्त है। ओना हमर वासुदेव जी भगवान श्री कृष्ण के लऽ कऽ जा रहल छथि, जिनका जे बनि पड़े जरूर नछावर करी, भगवान श्री कृष्ण के बधाई उत्सव में सहयोग करी। तज गृह के सब काज तज गृह के सब काज राज दुलारे की रानी लेवो बधाई आज राज दुलारे की रानी लेवो बधाई आज राज दुलारे की। गाए बजाए नचाए रिझाए गाए बजाए गाए बजाए नचाए रिझाए गाए बजाए नचाए रिझाए मांगहु सुख सब साज मांगहु सुख सब साज राज दुलारे की रानी लेवो बधाई आज राज दुलारे की रानी लेवो बधाई आज राज दुलारे की रानी लेवो बधाई आज राज दुलारे की हो रानी लेवो बधाई आज राज दुलारे की। प्रेम से बोले बधाई महोत्सव की। और बड़ा सुंदर बधाई उत्सव के लीला में। बाल कृष्ण लाल की जय। आब एहिठाम जे मुख्य यजमान के भूमिका निभा रहल छथिन श्रीमान गोविंद जी झा जी पंडित जी। नंद जी के अंगना में बज रही आज बधाई। नंद जी के अंगना में बज रही आज बधाई। सौ सौ बार बधाई लोगों, लाखों बार बधाई। सौ सौ बार बधाई लोगों, लाखों बार बधाई। हो नंद जी के अंगना में बज रही आज बधाई। नंद जी के अंगना में बज रही आज बधाई। चमत्कार सा हुआ है लोगों, हो गई बात निराली। चमत्कार सा हुआ है लोगों, हो गई बात निराली। रात रात में नंद बाबा की दाढ़ी हो गई काली। रात रात में नंद बाबा की दाढ़ी हो गई, क्योंकि नंद जी के अंगना में बज रही आज बधाई। नंद जी के अंगना में बज रही आज, ओ नंद जी के अंगना में बज रही आज बधाई। नंद जी के अंगना में बज रही आज बधाई। साठ साल के बूढ़े देखो हो गए आज जवान। 60 साल के बूढ़े देखो हो गए आज जवान। नाचे कूदे धूम मचावे गावे मीठी तान। नाचे कूदे धूम मचावे गावे मीठी तान। ओ नंद जी के अंगना में बज रही आज बधाई। नंद जी के अंगना में बज रही आज बधाई। ताली बजाते हुए सौ सौ बार बधाई लोगों, लाखों बार बधाई। सौ सौ बार बधाई लोगों, लाखों बार बधाई। ओ नंद जी के अंगना में बज रही आज बधाई। नंद जी के अंगना में बज रही आज बधाई। नंद जी के अंगना में बज रही आज बधाई। नंद जी के अंगना में बज रही आज बधाई। प्रेम से बोले बधाई महोत्सव की बाल कृष्ण लाल की जय। सब भक्त लोगन कनी आवाज दियो इमे। सब भक्त लोगन मन के शांत क क चित्त के शांत करू, नयन के बंद करू, बिल्कुल चित्त के शांत करू। जते एम्हर उम्हर भटक रहल छी, एम्हर उम्हर घूमि रहल छी, सब भक्त लोगन से आग्रह जे सब गोटे बैस जाओ। आब ई समय है जे ठीक एहि समय में भगवान प्रादुर्भाव भेलखिन। घड़ी के हिसाब से, पंचांग के हिसाब से, नक्षत्र के हिसाब से, और ठीक ऐसे में सब गोटे बैस रहू, सब गोटे बैस रहू, केहू एम्हर उम्हर नहीं भटकू। एहन समय में बिल्कुल चित्त के शांत रखी। कते हम सब सौभाग्यशाली छी जे एहन पावन समय में हम एहिठाम कथा स्थल में बैस कऽ हम भगवान के प्राकट्य उत्सव के हम आनंद ल रहल छी। बिल्कुल नयन के बंद करू और भगवान के ओहि बाल चित्रण के स्मरण करू। भटस्य पत्रस्य पुटे शयानम बालम मुकुंदम मनसा स्मरामि। ओहि बाल मुकुंद के प्रेम से स्मरण करू, हृदय से प्रार्थना करू भगवान ओहि बाल स्वरूप के दर्शन हुए, भगवान ओहि बाल स्वरूप हमरा घर में आवे। आओ समय भेल बाल कृष्ण लाल की जय, गोवर्धन नाथ की जय, यशोदा के लाला की जय, नंद के छोरा की जय, गोपी के दुलारा की जय। नक्षत्र और पंचांग के हिसाब से बाल कृष्ण के जन्म के सब ग्रामवासी के खूब खूब बधाई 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 बधाई। जोर से बाजू भगवान कृष्ण जन्म के बधाई हो, बधाई हो, बधाई हो, बधाई हो, बधाई हो। आई भगवान श्री कृष्ण के प्राकट्य उत्सव के उपलक्ष्य में भगवान समस्त ग्रामवासी के, समस्त जिलावासी के, समस्त बिहारवासी के, समस्त भारतवासी के और समस्त विश्व के भगवान सबके कल्याण करती। ठाकुर जी से बारंबार निवेदन, एक चीज हमेशा ध्यान रखब, अब भगवान के नयन खुलते और केवल पंचोपचार भगवान के पूजन कर हम सब गोटे आरती करब। एक चीज हमेशा ध्यान रखब, हम चाहे छी कि भगवान बाल कृष्ण हमरा घर में आवत ही तो यशोदा बने पड़त, और हम चाहे छी कि भगवान कृष्ण हमरा घर में आवत ही तो नंद बाबा बने पड़त। आओ तो आओ अब सीधे हम जे शिल्पीकार छथिन हुनका से आग्रह करबै। तो आओ जेना एहिठाम के आयोजक सब कहै छथिन जे आब ओहिठाम जाकऽ भगवान श्री कृष्ण के ओहिठाम नयन खुलाबी। तो आओ और हम सब भक्त लोगन आब